हे दुलारी कन्या, कनी उठब ना गीत देखी त। आ ये काकी, भरि टोला तऽ अहीं गबैत रहै छियै। अहाँके बेटी के छेका पड़िया तऽ अहाँ गाउ ने, हमरा सबके अभी गाबै से। उठो ना के काकी, तू हे गाना। बाग बदर खसुआ के तू और नहीं सिखबे गीत? आय हे फ्रूटी जी, यहाँ देवर के जे है छेका त कनी अहूँ गाबि देबै त नहीं होतै? पहिले अहाँ गाबू न तऽ हम गाबि देब। अच्छा ठीक छै, देखी न ताकै जे है। गेमाय गेमाय गे, केना लचाइ है? आय यहूँ के त एक दिन बियाह होत ने बौआ। जे करब से जल्दी विध व्यवहार करू ना, टाइम बेसी नहीं लगाउ ना। अच्छा ठीक छै, हम उठबै छी। कैला एना करै छी अहाँ सब? हैं सुबह सुबह के लगनमा सुबह हो सुबह, सुबह सुबह के लगनमा सुबह हो सुबह, सुबह बोलू बाबा, सुबह बोलू दादी, सुबह बोलू बाबा, सुबह बोलू दादी, सुबह हो सुबह, आजू मंगल के दिनमा सुबह हो सुबह, सुबह बोलू बाबू, सुबह बोलू यम्मा, सुबह बोलू बाबू, सुबह बोलू यम्मा, सुबह हो सुबह, यलय मंगल के दिनमा सुबह हो सुबह, यलय मंगल के दिनमा सुबह हो सुबह। गतैया गई, ई क्या है गे? ये क्या लागत ई लड़का के? लड़का के नाना है। लड़का के नाना? गतैया के लड़का के नाना। ये हंसै जे है, बीच में दांत ठटकल है यार, टक टक करै है। ए लड़का के नाना, गतैया कथी छियै चुमान लगी रखने? हो ने तऽ जे ठेका के होइ छै, फल फूल के फलदान सब जे विधि विधान, ओ तऽ अहाँके सब कुछ देबे करब अखन। आँय, तऽ भऽ गेलै। आब जे हइ तऽ आब अखन तऽ ठेके छै कि भऽ रहल छै ने। यथा ठीक छै, ठीक छै, कहै नहीं है। अरे उठब न कनिया। उठाओ न काकी। हाँ तोड़ के यथा यथा तिलक चढ़ैया वहे लड़का के भैया, लड़की छै कॉलेजिया हे लड़का। यथा यथा सोना चढ़ैया वहे लड़का के नाना, यथा यथा सोना चढ़ैया वहे लड़का के नाना, आ लड़की छै ककरानी है लड़का के नाना, लड़की छै ककरानी है लड़का के नाना। यथा यथा कपड़ा चढ़ैया है लड़का के भौजी, यथा यथा कपड़ा चढ़ैया है लड़का, यथा यथा कपड़ा चढ़ा। भऽ गेलै। कथी भेल? आब लड़की के लऽ जाउ ने गोसाई घरे। हे दुलारी कनिया। हाँ काकी। जा न कनी गोसाई घर में लऽ जा न बौआ के। अच्छा ठीक है काकी। कहलिया कई भर सोना छलै? कई भर छल? ये भौजी, 8 आना सोना छलै गा। 8 आना सोना छलै? केहन बात बजै छी अहाँ? अहीं तऽ कहलियै हाइल सिन छेका देला तऽ हमरा आरके जते फुरेले तते कऽ देली, तऽ अहाँके कम पड़ि गेल सोना। बियाह हेतै तऽ ओहोसँ बेसी दऽ देबै बना कऽ। नहीं नहीं, से बात कहाँ हम कहलियै या, मात्र पूछबे केलियै कि कते होय के। भौजी, कनी हम आबै छी बाहर से। कतऽ छै बौआ? आब आबै छी 5 मिनट कऽ के। हो तऽ जाउ। लू नाना। सुनू ने कथी कहली। ई सब कथी होइ छै यहाँ? कथी होइ है कि छेका होइ है, आँखि में मोतिया बिंधल ने हौ। ए बुढ़िया, केकरा पूछ के तू छेका दियबी छी? तोहर बेटी प्रेम करै छौ हमरा से आ शादी दोसर से होय देबो हम। गे माय, गे माय, कथी बजै छौरा? हे कन्या। हाँ। पहला तोरा यह आश्चर्य लगै छौ? ई बता है, जेकरा जेकरा घर में जे छेका होइ है न, तऽ सब घर में एहने जाके करै उ। तऽ एकरा केना ने ठीक करबै हे पागल के? हाँ, तऽ ओकरा दवाई करा रहल है की। तू की करबी बोल? तू अपना बेटी के शादी हमरा से करबी कि ना? हे भगवान, हम कहना छली बम बम के नहीं आबऽ के लागी, लेकिन बम बम हमर बात नहीं मानलकै, पहुँचे गेलै। हे भगवान, ओकरा सहे के हिम्मत दो। क्या करती हमरा जान जोरे बियाह? तो अपना देवर के बियाह करबी हमरा जान जोरे? हाय। नहीं नहीं, हम नहीं कराबी यौ। नहीं, तू कराबी। हाँ, हम करबै। तू कराबी। करबै। और तोरा मार देबो, का दे छियो, मार देबो तोरा हम। अहाँ के कहना रही नहीं होश में जोश नहीं खोबू, लेकिन अहाँ हमर बात नहीं मानली। कहना रही अहाँ के हमरा अंगना में अपन पैर नहीं धरब, लेकिन नहीं, अहाँ तो हमर बात सुने वाला नहीं छियै। बिजली, हम अहाँ से बहुते प्रेम करै छी। हम कितनो रोके के कोशिश करै छी तऽ न रुकाइ छी। जब तक अहाँके देखै छी ने, हमरा मन न लगैत रहे। अगर अहाँ हमरा छोड़ि के चलि जेबै तऽ केना जेबै हम? हमर बात बुझऽ के कोशिश करू, कोई केकरो बिना नहीं मर जाइ छै। आ हमरा प्यार से बढ़ के नहीं हमर बाप महतारी के इज्जत है, ओकरा के इज्जत के लागी ना हम अपन प्यार के त्याग कर सकै छी, बुझली? अहाँ छोड़ि देबै हमरा, हमरो से छूटे के चाही ने। लाख मनबै छी, न मानै छी। कथी करू हम? अहाँके समस्या छी, हमर नहीं। नहीं नहीं बस। हे दुलारी कन्या, हाँ, काकी। एकरा लऽ कऽ जायब एहिसँ कि थाना में एकरा भेजू? काकी हे, हम गलती मर जाए अहाँके बगैर। यार, चल, अहाँ पागल छोड़ दे माय, माय। बदर सासुआ के बेटी के बगैर मर जाए माय। मोर ना जो पगलेट सगलेट सब हमारा दूरा पर चलि गेल। हमरा न भगाओ, रुको ना भौजी, रुको ना। हमरा जीवन में से उचल जाती तो हम न जिए सक, हम मर जाए भौजी। मरब नहीं तो ऐसे निक मरिए जाऊ अहाँ, अहाँके मती मरा गेल हवा। हाँ भौजी, न कोनो बात, हमर मतियो मरा गेली तो कोनो बात न, लेकिन हमरा बिजली चाहिए भौजी, बिजली चाहिए हमरा। हे बोतल में टंकी देख लेली अहाँके, चल। हम बिजली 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 चिचिया हवे। ई कला कौन है? या ना है के नहीं बुझबा घर में। अहाँ तऽ कहै छलियै पागल है। हाँ। तऽ दोसर कोई के नाम नहीं लेला, अहाँ बेटी के नाम लैया खाली। या कहैया बिजली। बाजऽ के मौका दाना कनिका। या ना है के ओकरा बियाह भेल छलै तऽ एहने मुँह लगै छलै ओकरा कनिया के, आ नाम छलै बिजली, ये से मरि गेलै करेंट लागि कऽ नहि। हाँ। तऽ सदमा में है, ताहि दुआरे सबके घर में केकरो छेका नहि होइत है कनिया। तब मान लू सबके घर में, लेकिन अहाँ के बेटी कानल कैले। देख तऽ कोई यहाँ लगनी कानतै तऽ नहि मन में दुख होतै? अच्छा ओ बात छोड़ है, उ मैटर में बाद में बतियाइ छी। चलो, पहिले खाना बनि गेल है, ठंडा जेतै, खाइ छी, चलो। चलू ना, रुकू ना, देखै छै इनर जितबा गेलै ओने, जन वहाँ छौड़ी और सब बतिया लगले। हे ओहने काम से गेल होतै, फोन नंबर नहीं छ, फोन कर ना, चलो। चलू ना, होय चलू ना। हमरा न ले जाओ भौजी, कम से कम अहाँ तऽ हमर बात बुझू भौजी। ये माय के माय, बदनामी करा के धो देलकै। कोर फुट्टा ने तऽ भरि गाँव ने बदनामी करा के धो देलकै। कथी सोचते ई सब आय? भौजी, अहाँ कतहु करू, लेकिन हमरा बिजली से बियाह करा दू भौजी। अहाँके हाथ जोड़ के गोर लगै छै, हमरा बिजली से बियाह करा दू भौजी। ये अहाँ पागल छी भऽ गेल? अहाँ मरियो जाबे ने तैयो ने एकर मतारी अहाँ से शादी करत अपना बेटी से, बुझलियै? एतऽ पागल नहीं बनू अहाँ। भौजी, ओकर मतारी के बात छोड़ दू भौजी। ओकर मतारी हमरा बिजली के प्रेम के न चिन्हे छै, लेकिन हम अहाँके कहै छी, बिजली हमरा से सचो के प्रेम करै छै भौजी। अहाँ से बिजली प्रेम करते ने तेते आदमी के बीच में आके थप्पड़े ने मारते, बेइज्जतिये नहीं करते, बुझलियै? नहीं भौजी, हमरा अहाँके बात पर भरोसा कनिको न होइया। हम जनै छी ने, बिजली हमरा से बहुते प्रेम करै छै। बम बम, हमर बात समझे के अहाँ कोशिश करू। अहाँ के बियाहे करे के मन ही नहीं तब बिजली से सुंदर सुशील लड़की खोज के अहाँ के बियाह करा देबो हम। जाओ यहाँ से, जाओ। अहूँ छी हमर दुश्मन, अहूँ हमरा मन के बात न बुझै छी। हे भगवान, हम कथी करू, कथी करू हम? एना नहीं करू ना। जाओ, अहाँ प्यार जाओ, हम कहि देली। प्यार करी अहाँ से। हे भगवान, हम केना समझे एकरा? हम बात समझे के कोशिशे नहीं करी है। कथी करू हम? पागल भ गेलै बम्बा। एहि दुनिया में कोई केकरो नहीं, कोई केकरो नहीं है दुनिया। यौ। ना सुनब अहाँके बात अभी हम। खाना खा लो ना, जाओ कतौ जाओ, हमरा ऐसे नहीं मतलब दिमाग चट के। इएह कहै छलैया से बिजलीसँ हम प्यार करै छी। पागल भऽ गेल है कहने। ओकर घरवाली छलै बिजलिए सनके, नामो छलै बिजलिए, तऽ ओकरा करेंट लागि गेलै तऽ ओ मरि गेल है, ताहि लए ओ कनि मतलब पागल भऽ गेल है। ओहि बातके अहाँ टेंशन नहि लू, बड़ चिकन है, बड़ व्यवहार है बिजलीके। चलू। भौजी, तेहन बात छलै तऽ हमरा फोन करऽके चाही नहि? ये बौआ, ओकर मतारि अपने फरिया लेलकै तऽ हम अहाँ लग कैला फोन करती? अहाँ टेंशन कैला लै छियै यार? लेकिन जे बात है भौजी, ओहो से सुंदर है छोटकी भौजी रे बुझलियै हमरा बड़ पसंद आबल ए अभी भेलो नहीं या आ हम खराब लग लगली आ उ सुंदर लग से से लगल बात नहीं है हम एहि दुआरे कहली ओहो नीके छी लेकिन ओहो बड़ी सुंदर है झगड़ा जे कहियो करबे नहीं भौजी ओहो तऽ अहाँके मोटियाल सोटाले भौजी ताहिमे बचि के रहब ये अभी बियाहो ने भेले अहाँ सोच लेले से हमर भौजी के थोड़ते ये हम कैले झगड़ा करबै छोट दियादनी हो है बहिन दाखिल उ हमरा गारि पड़तै ने तऽ हम मजाके में उड़ा देबै कहबै हमर बहिने हमरा बात के नहीं कहलकै बुझलियै ये पत्रिका तोहो बचि के रहे नहीं तऽ मुँह लगली तऽ थूर तो लोल थूर देतो अहाँके कहैया बचि के रहै ले अहाँके दिन राति अगरबत्ती देखाउ तऽ हमरा तऽ जे भौजी कहतै से बात मानबे करबै ला टेंशन नहि लिअ भौजी हाँ, पंडित जी से दिन तीन दिन कहिया देखेबै तऽ ये बौआ पहिले घर चलू ने अहाँ भैया लग फोन करबै आब कथी विचार देतै तब ने एकरा से बिन पूछल काम हम केना कऽ लेकिन जे लेबै करब से जल्दिए कर लब हाँ बुझलियै चलू अहाँ बेसी टेंशन नहि लू मोन है कखन भौजी घर में चलि आबै जला है जिस्म जहाँ दिल भी जल गया होगा पूरे दिखे हो जो ओ भैया कैला तू सब हमर जीवन बर्बाद करे पर लागल ये बौआ अहाँ कतऽ आउ ई पागल है हमरे बात बुझते अहाँके बात नहि बुझत ये अहाँ कथी कहै लए चाहै छियै ये भौजी हम पागल न छी हमरा सब आदमी मिल के पागल बना रहल बा सही में हम पागल हो जाबे अगर बिजली हमरा न मिलती तो ये बुआ हम अहाँके कहली ने पागल है देखियो बिजली बिजली खाली रोटी ये हमरा और के जाय तू लेट भ गेल है आ बिजली के बात है तो हे बहुते दुख के बात है से अहाँ के घर वाली मरि गेल करेंट लग के हम अहाँके कई बेरी कहू कई बेरी कहियो हमर बियाह न भेलै हमर घरो वाली नहीं मरल हम तो बिजली से प्रेम करै छियै सुनू ने अहाँके गोर लागे कहै छी, अहाँ अपना देवर के बियाह तोड़ि दियौ चलो बिजली बिजली अहाँके देवर जोरे खुश न रहत हम जानै छियै बिजली हमरा जोरे खुश तोरा रहतै खातिर हम अपना भैया के बियाह केला तोड़ दिए हैं? कला के हम सब पागल छी कला के हम प्रेम करै छियै अगर तू न तोड़बा बियाह ना तो तोरा भाई के काट देबो बियाह के बाद काट देबो हम अच्छा ठीक है जो काट दिया बियाह के काटे ला दिया तोर गोर पकड़ी जियो हे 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 बौआ सुन ना हमरा हमरा बिजली के छीन के न ले जा हमरा से सुनो ना बौआ अहाँ घर में के के या हमरा घर में एगो भौजी मात्र ये बौआ देखियो एकर भौजाइ तऽ है घरे लऽ जेतै कोनो बढ़िआँ हॉस्पिटलमे आ ठीक करा देतै तऽ नहि हेतै तऽ पैसाके खातिर नहि करबैत हेतै अहाँ देहमे नहि भिरू मारऽ तारऽ लगत ये भौजी सहिए तनी कहै हाय चुप घोघन मुँह तखन से नहि बजै छल आब बजै छ तऽ बिखे बजै छ हे भगवान ई दक्षिणिया पोल खोले है हम चाहै छी हमर दियोर अंगोर बंगोर है बियाह भऽ जेतै केनाहु कऽ हे भगवान ये बौआ चलू तऽ अहाँ ओ पागल सन कहाँ जने नहि बजू ए हे गोर लागि कऽ कहै छी गोर लागि कऽ अगर न भेलै ने ओहिके परिणाम बहुत खराब होता है सबके कुरे देते हो जो अब राख जस्ते जो क्या है रे छौड़ी जेना कैला उदास रहै छै आइ बोल ना गे माय कहाँ छियै उदास कते बढ़िया तऽ बैसल छी कथी भेलो तोरा हमरा भेल ग नहीं कुछो एगो बात ध्यान में राख लीहे हम जे घरे नहीं रहबौ आ उ छौड़ा जे फोन करतौ आ चाहे घरे अयतौ तऽ हमरा फोन करिहे देखलियै ने भरल छेका में केना के बेस्ती बात करा के गेलैया उ तऽ हम सम्हारि लेलियै केहनो के गे माय प्यार करे वाला के दूर करबीही तो इंसान पागले होते ना आइ गे तऽ तू कथी चाहै छी ओहि पगलेट जे रे गज पिया जे रे दौड़ पीवा जे रे तोरा बियाह करा दियौ गे आइ से कहाँ कहलियौ माय हमहूँ बुझै छी ने तोरा एहि समाजमे इज्जत प्रतिष्ठा छौ तऽ तू जे कहि रहल छी से तऽ हम मानि रहल छी जतऽ तू हमर शादी फिक्स कऽ देली तऽ कते बढ़िआँ हम कऽ रहल छियौ जे जे कहै छी से से मानै छियौ आब तोरा कोन चीजके दिक्कत हो दिक्कत यही कहा कि उ पागल भऽ गेल है कुत्ता जिका यही तऽ उ तऽ घरे तऽ हमरा फोन करी है बुझली नहि एतै माय गे नहीं अयतै तऽ और बढ़िया बात मुदा एगो बात ध्यान से रखिए बेटी ओकरा जरे भेट के कोशिश नहीं करिहे पूरे गांव समाज में मालूम भ गेल है कि गांव वाली के बेटी फलना जरे फसल है से बुझ रखिए गे माय हम कैले जेबै ओकरासँ भेटै लए आ ओकरासँ भेटैके रहितै ओकरा साथ शादी बियाह करैके रहितै तऽ भागो पड़ा कऽ कऽ लेतियै ने लेकिन नहि हम एहन कदम नहि उठेलियै किएकि तोरा आरके इज्जतके बारेमे सोचलियै तऽ कमसँ कम तूहो तऽ हमरा ऊपर कनिका विश्वास कर। पूरा विश्वास हो तोरा पर बेटी, लेकिन हाँ इहे विश्वास बना कर रखी है, बुझली? एगो बात यारो, कार्ड जे है से तू केकरो दिया नहीं जेबही, तो अपना साथी सबके सबके फोन कर आ फोने में कह दिन आबला, बुझलिही कि नहीं? हेतै मैम, कहि देबै। ठीक छै, कनी हम बाहर जाइ छी आ तू घरे में रही है, कतौ नहीं जाइ है। ठीक है, नहीं जेबै, जो न। हाँ से ध्यान में रखिए। बेचारा बम बम, ओकरा दिल पर कथी बीतैत होते, केना को अपना आपके सम्हारैत होते, नहीं होते की पता। यदि हमर ओकरा साथी दै के नहीं रहे तऽ हम कैल ओकरा से प्रेम केलिए। हमारो यासिया के होया छै बियाहवा जे केकर फोन एलै? ये बिजली के पापा है। हेलो, प्रणाम करै छी। हाँ हाँ, फैक्स कऽ देलियै। हाँ वो है, वो है नहीं, अब यहाँ कह फैक्स के दैया नहीं होती यहाँ के याबल। अच्छा ठीक छै। हाँ है, टोला पड़ोसा के सब देख देख देते, टोला पड़ोसा के सब छिते है सहयोग करला, कैला टेंशन लै छी, कोनो बात नहीं। हम अपने सात मर्दवा के अपने एक मर्दवा छी, नहीं टेंशन लू, ठीक है। नहीं है, टोला पड़ोसा के सब छिते है सहयोग करला। हाँ आ लड़का के लागी कोनो टेंशन नहीं लू, एक नंबर सुथगर लड़का छै। हाँ ये तीन भैयारी के भाई में छै। आ ये गाँवे में जे बियाह करै छी अपना बेटी के, तऽ हमरा ओतबो मालूम नहीं रहतै कि कते खेत पथार होय, केहन खर खानदान होय। आय सब चीज तऽ बुझलै हमरा, तब कथी के टेंशन। हाँ ये गाम वाली छी, गाम वाली कथी गेतैया बाक यहूँ नहीं, बूढ़ भऽ गेलियै, नाक लगले हबे, घरे जाकऽ वीडियो कॉल करबै, खाली मुँह देखऽ ला रहै छी अथी कइने। बाक बूढ़ हो गेलै तैयो केना करै है। ये my के my, पूरा चौरी बन बाध ने सतर खोज लेलियै, आ कोन फुटा कतऽ चल गेल है, भेटबे नहीं करी है, भेटबे नहीं करी है। पूरा बन बाध गाछी वृक्ष सतर खोज लेलियै, आ खानो नहीं खैनी, कतऽ भागि गेल कहियो के नहीं जाई। हमरा तऽ किले पर न जखा पेट के धऽ देने, कतऽ हम बुआ झला जाऊ एकरा लागी। ये my के my, ओहि घर में हम पागल बन के रह गेली। घरे जबै तो माता वाला फोन करबै आ कभी अहाँ जल्दी से जल्दी आउ, अपना भाई के सम्हारू, हमर बुता अकेला बुता नहीं होते सम्हारल, कतऽ जे खोजे अब हम। चुम चुम चुमायावा। ये काकी, गाम वाली काकी। हाँ कनिया कह न, कतऽ गेल छला हा ओनी? ए काकी, कथी कहू अहाँके, ओही पगलवा के खोजै छियै, खानो नहीं खैने आ कतऽ नहीं कतऽ भागि गेल है। कहलियै बम बम के देखलिया। हाँ कनिया, ओकर नाम कैला हमरा लग लेला ह? आँय, हमरा तऽ देह में आगि लागि गेल, आगि। जब जे बुझै छह एहन किस्म के हरकत करै छै तोहर देउर, तऽ कैला ओकर नाम लेला हमरा लग? आँय ए काकी, पूछे लेली तऽ कथी भऽ गेलै, कहू ने देखलियै तऽ। देखो कनिया, तोरा 12 रंग के काम छो तऽ हमरा कह नहीं कोनो बात, मुदा वही चढ़वा के नाम हमरा लग नहीं ले सकै छा, जे बुझ रखिया है। ठीक है काकी, आइ दिन से एकर नामो नहीं लेब अहाँके आगू में। आ काकी कहलिया एगो बात हमर मानबै? कहू। कहो न कनिया, कोन एहन बात है? देखियौ काकी, ओ बात अहूँ जानै छी आ हमहूँ जानै छी, अहाँके बेटी आ हमर देवर दुनू एक दोसरेसँ प्रेम करी है आ दुनूके मनो मिलल है, तऽ दोसर ठमन शादी करबै तऽ नहि अहाँके बेटी खुश रहतै, नहि हमर देवर खुश रहतै। ताहि लए कहली आ दुनूके बियाहे करा दियौ ने तऽ दुनू कोइ खुश रहतै। कनिया, ई बात बोल लेला से बोलेला, अग्रिम दिन से एहन बात मुंह से नहीं निकालिया से बुझ रखिया। आय तोरा औकात छो हमरा बेटी जरे बियाह कराबे के? आय ई गज पिया, भंग पिया, दारू पीबा, एकरा हाथ में अपना बेटी के हाथ धऽ दियै? आय देखियौ काकी, जे हमरा नीक लगला से कहली अहाँके, यदि हमरा बातके अहाँके बुरा लागि गेल ओहिके लागि अहाँके माफी मांगै छी। माफी मांगै छ कनिया, एगो बात कह त। हाँ काकी। कुत्तो बिलाइ है दुनिया में उ है अपन पेट पालि लै है, मुदा यहाँ के देउर जे हबे आय वो अपन पेट पाल सकतै? बुझाइ छ तोरा कनिया? नहीं नहीं तोहे कह हमरा बुझाइ छ। ई बात तऽ हमहूँ बुझै छी काकी, लेकिन कथी करियै, हमर देर कमाइ खटाइ तऽ जानी नहि, आ कहियो बियाह करबै तऽ हमरे दुनू प्राणीके माथ पर पड़तै भीड़ नहि। लेकिन की करू काकी, एना पागल जकाँ बुआ ढनाइ से देखलो नहि जाय, कोनो आन बिरानी से छोड़ि देबै आँय? हे, हमरा लग एहन बात नहि बजिया, नहीं तऽ तोरो जरे झगड़ा भऽ जायत। हैं ये माय सुन ना, कतऽ गेल छली? गे तोरे बियाह के लेल सोनरबा दोकान पर चौक पर गेल छली, कहने तऽ छलियौ। अच्छा बना लेली नथिया? हाँ बना लेलियै। आ सुन के बेटी, कहलियौ लहंगा कते हजार बड़ा लेबै, केहन लेबै कह न। ए माय, तोरा सबके जे नीक लगतौ से लऽ लिअ, हमरा पेरहे के काम है नै। आइ गे लोक के बियाह होइ है तऽ छम छम करैत रहै है, आ तोरा लहंगा के जे बात करै छियौ एना कैला मन उदास हो तोरा, कैला नहीं खुश छै अभियो तकली कह तऽ। गे माय, हमर खुशी के बारे में छोड़ न, तू सब खुश रहै छी न तऽ हमहूँ खुश रहै छी। के कैला एना बजै छै? सुन बेटी तैया छोड़ मैधालू के छोड़, कथी कहै छी सुन सुन कथी कहै छियौ। कहलियौ बा जे एना जे मन छोट करबीही टोला पड़ोसा के सब बुझि गेल है, और हमरा कथी कहतै कि गाम वाली जबरदस्ती बियाह करबी बेटी के वह टोला में। आय गे बेटी गे, बड़ी नीक घर है तोरा मालूम हो कि नहीं? कैला एना पेरै छै हमरा, कैला नहीं बात बुझै छै? गे माय, हम तोरा कहलियौ जे हम बियाह नहि करबौ, जतऽ करा रहल छियौ तऽ खुशी खुशी तऽ हम कऽ रहल छियै। आ बात रहि गेलै कपड़ा लत्ता के तऽ तूहो खरीद सकै छी, तू जे लाबि कऽ देबी से हम खुशी खुशी पहिर लेबै। आइए बेटी एगो बात कहता, ई एगो छोट छोट कपड़ा पहिरै छले, ई जुत्ती किनै छले, घड़ी किनै छले, तऽ ई अपना पसंद के। आ लोक के जीवन में बियाह सबसँ बड़का बात होइ छै, आ एहन में ये लहंगा के बात करै छी तऽ कहै छी अपना पसंद से लऽ लिअ। बेटी नहीं में मन छोट कर, हमरा नहीं नीक लगै ह। गे माय कथी कहियो, नहीं चाहते हुए हमर पसंद बदलि गेलै, तऽ कथी कहियो तोरा। हे भगवान, सुन कथी कहै छियौ, अपना पसंद से ले आ चाहे नहीं ले, ई गाम वाली के फैसला नहीं है बदला वाला। वही घर में बियाह होतौ जै घर में ई गाम वाली तय कने हो तोहर बियाह, से बिजली दिमाग में राख लिए हैं। अच्छा ठीक है, ओ बात सब छोड़, कहलियो कथी दुलारी भौजी आयल छलो तोरा खोजऽ लागी, पैसा मांगे लागी। दुलारी? हाँ। तू ओकरा जरा कैला बतिये लगा, कैला या बदले लगा ओकरा तू आइ गे? हमरा की था तू ओकर पैसा लेना छी? तोरे पैसा लेने छियै तऽ इहे टाइम ही ओकरा पैसा मांगऽ के। सुन कथी कहै छियौ, ओकरा घर में एकटा बतिया के कोशिश नहीं करिए, से बुझ रखिए। आ तू तू एगो बात दिमाग में रखिए कि ओकरा कुल खानदान से केकरो से तू बतियाइहे नहीं। जे काम करे छले से कर, बाहर अंगना उठना कहै ने पिघल जेबै जना गाँव वाली के फैसला नहीं बदला वाला। कथी भेलैये? पर मारलक है भौजी, ए सब में दुखाय है, सब में दुखाय है, बड़ मारलक है हमरा। के मरल कहाँ के? आँय? गाम वाले, गाम वाले काकी मारलक है हमरा। केला मरल के बौआ यै? केला चलिए तो अपना बेटी के बियाह हमरा जरे करा दे बिजली के, एहि लागे मार मारलक है हमरा, खाना खाना बना देलक है। माय गे माय, आइ गे अहाँ पागल छी भऽ गेल आइ? एक बेर जे उ कहे नहि करा देबी तऽ कैला जाइ छी कहे, उ सब अहाँके जिए नहि देत। भौजी हम अभी अहाँके कहै छी, अभी हमरा बिजली जोड़े शादी करा दो। आइ बौआ हमरा हाथ में से हम करा दू बियाह, एकर मतारियो के राजी होय के चाही ने। भौजी भौजी अहाँ न हमर बात बुझबै तऽ के बुझतै दुनिया में के हमर? हम कथी कहै छी अहाँके, अहाँ एक बेर जाके बतियौ ने गाम वाले काकी के, कहियौ ना से बम बम मरि जेतै बिजली के बगैर। ए बौआ झूठो के एकरा प्यार ने देवदास बनल छे, एकरा मतारी से हम बतियेलिए उ नहीं माने वाला है बुझलिए। अहाँ मरियो जबे ने तऽ एकरा सबके फर्क नहीं पड़े वाला है, सब कुछ हार के बैठल छी हम। भौजी तर पीछे मार खा जेते एक बेर कमजोर न समझो हमरा, बिजली के लगे पूरे गांव के ना आग लगा देली ना तो नाम न बम बम, सबके कल पीछे हाथ जोड़े छी तो न माया लगे, जहिया पागल हो जाएब ने तहिया केकरो से न सम्हरब हम। ये बौआ, गांव में आग लगा देबी तो कथी होते आई? अही के मारत पीटत पूरा गांव के लोग। पुलिस सब आयत अगना में पकड़ के ल जाए तो ऊ निक बात बुझाई आय। ए तो पागल केला बनी छी अहाँ? चलो यहाँ से। भरि गांव ने नाश करा के धो देलक, नाशी बुद्धि वाला नहीं तर। हेलो, हाँ ये अबै है आवाज, बजू न। अहाँके भाई जे ये इनर जीतबा ई तऽ हीरो भऽ गेल यऽ डाउन। कथी बजै छै तऽ अहाँके खराब बुझाइया? गाड़ी लऽ ले है, खने आइ गाछी दौड़े है, खने आइ गाछी दौड़े है। छौड़ा और जने घूमल फिरे, हमर एकोटा टहल नहीं करे है। गंज पीबा नहीं तन कहलिए एगो जाउ ये पत्रिका के छोड़ि अबियौ शहर बाजार, अकेले जेतै छौड़ी छेड़ भऽ कऽ तऽ कथी के नहीं भौजी बाजार तक नहीं गेलै गाड़ी पकड़ाबै लए, तऽ हम मौगी मेहर भऽ कऽ गेलियै ग। आ ई घरमे घुसियाल है से घुसियाले है कि फेर चलि गेल है, बाते छोड़ि दियौ। हाँ जमा मन चढ़ावल अहाँके यऽ, पैसा पटबै छै तऽ केना कहैत रहै छै? आइ हमर भाईके सबसँ पहिले दऽ दै तऽ 5000 रुपैआ। कथी ओकरा कमाइ लए घून पकड़ि लेने है? नहि कमाइ वाला ई अहाँके वजहसँ सब चीज भऽ रहल तऽ हमरा कैला काटै छै ये? हाँ ये हम कोन चीज कहब तऽ कथी कहता? आ हमरा कथी पूछै छलै भैया पैसा पठौलक कते? हमरा सब पूछै छलै सवाल। कहले अहीँके कहि दू, अहीं छै घरके गार्जियन, तऽ कहै छलै कहऽ पड़त। मन चढ़ाउ आ हमरा एकरे हाथसँ हमरा पिटबाउ, नीक लगत अहाँके भाई हमरा पीटत तऽ। अहाँके के मन चढ़ा देने है? आँय, हमरा तऽ भाई मन चढ़ौने, अहाँके के मन चढ़ा देने है? काटू तऽ फोन ये। काटू तऽ फोन ये करै छी। ए हमरा मन आब के चढ़ा देलकै? उल्टे हमरा कहै छै अहाँ, अहाँके मन के चढ़ौने है? इएह गंज पिया भंग पिया छौड़ा यार घूमत अहाँके भरि भरि दिन। 5000 रुपया देने छली से तऽ अहाँ चाटि लेने। अहाँके कमायल ढोआ चाटै छी, अपना भाई के कमायल चाटै छियै? हमरा लए बेसी कहि के नहि बाजू से कहि देलियै। हाँ भाई के कमायल है चाटू न, हम का कहै छी नहि चाटै लए। हम अहाँके इएह सोचै छी ओकर घर वाला जिंदगी भरि विदेशे में रहै आ पैसा पठबै हम चाटी। कथी कऽ लेबै ये? मारबै हमरा? अहाँ मारियौ ना। नहि मारै छी एक थप्पड़ तऽ एते फुटा नहि करै छै। एक थप्पड़ जे हम मारि देब तऽ अहाँ की करबै थाहे नहि लगत। बेवकूफ नहि। ए बेवकूफ कहली ना कि मुंह के चीर देब। इनर जितबा साफे के बता भ गेलै कोर फुट्टा बजर वाला और भंग पिया यार हमर दियोर के बिगाड़ देला लकवा वाला यार। ए दुलारी कन्या, ए कतऽ गेला? है ए कतऽ गेला? बाहर निकल ना कि नहीं छा घरे? के छियै? ए काकी छियै, आउ ने बैठू ना। आ ये कन्या। हाँ, काकी बाली सुन त, हमरा घर अकेला गेल छला। ए काकी, ओहि दिन पैसा नहीं लगल यहाँ पैसा कह के तऽ हाथ खाली छले भऽ गेल, इहे पैसा मांगे के लागी गेल छलियै। त तू हमरा कहता, हमरा बेटी के केला कहल ह? आय आ कथी सब बतियेला ह हमरा बेटी जरे? काकी अहाँ नहीं छले घरे तऽ बिजलिए बौआ कहलकै आउ ने भाभी बैठू ना, तऽ बतियाए लगलियै। अकेला एते पितायल छियै? पिताओ कैला नहीं। सुना, तोरा घर के कोई नहीं हमरा घरे जाए चाही। जाले तकलीफ बियाह नहीं होई है ताले तकलीफ टपिया नहीं कोई परानी हमरा घरे। से बात दिमाग में बैठा के रखिया है। तऽ केना पिताय छियै हाय? आ बौआ जोरे बात कऽ लेलियै तऽ कथी पहाड़ खसि पड़लै? हाँ पहाड़ गिर पड़ै है। तोरा घरे के कोई परानी हमरा घरे जाइया आ हमर बेटी जे मुंह देख ले है तो उ टेंशन में चलि अबै है, डिप्रेशन में चलि अबै है। ताहि दुआरे कहै छियै हमरा घरे जाए के कोशिश नहीं करिया है। अच्छा ठीक है काकी, अहाँ जाओ, आइ दिन के बाद हम नहीं जाब अहाँ के घरे, उहे चाहे छी ने? हाँ उहे चाहे छी। अरे गेले ढौआ के बात तऽ उतर देबो। अच्छा हैं। ठीक है, जाओ। गे माय गे माय, किनका बात कऽ लेलियै तऽ कहते हमरा आगि लागि गेलै। भैंसी वाली मौगी नहीं तऽ। आइ गे दीदी, तू कहै छले हमरा एगो बात कहबू तऽ कहाँ कहली? कोन बात एहन अभी तक नहीं तू कहली? चल ना कहबू, तोरा बुझा के कहबू तब ने तोरा दिमाग में बैठतू बात। आइ गे दीदी, कोन खेत लए जाइ छी? गे उधार कता खेत नहीं हौ, ओहि खेत में जाइ छी, चल ना। उ तऽ खेत बहुते दूरा हो गे। हाँ गे काम है। कथी कहऽ वाला छलै गे दीदी, कह ना। जे पहले बैठ ने तब ने कहबौ। बैठ। खड़े खड़े कर देबौ। देख बहिन, जे हम पूछबो ने सब बात तू सच सच कहिए, बुझली हे? गे दीदी, एहन कोन बात है, कह ना हमरा। सच सच बोलिहे। तोरा अपन दीदी के क्रिया, कोनो छोड़ा उड़ा से तऽ प्रेम तऽ नहीं करै छै? गे दीदी, तू अचानक कथी बोल छे? तोहर क्रिया खा के कहै छी, कोनो छोड़ा से हम प्रेम उरेम नहीं करै छी। हाँ इहे बात क्लियर करे के छले हमरा। के बहिन, तू हमर दियादिनी बनबी हे? दियादिनी? तू कथी बोल छे दीदी गे? गे बहिन, तू एना नहीं घबरो, हम सही बात कहै छौ। तू बम बम जोरे बियाह कऽ लेबही नहि तऽ हमर घर सवरि जेतै, एना हमर देवर पागल भऽ जेतै। एनाहिते तो तू दोसर घरमे बियाह करबे करबे, ओहिसँ बढ़िआँ तू हमरे दियादिनी बनिके चलि आ ने, दुनू बहिन एकेटा घरमे रहब ने, तोरा कोनो चीजके दिक्कत नहि करबो हम। गे दीदी, हम बुझै छी तू कोनो चीजके हमरा दिक्कत नहि देबे, हमरा मताइरोसँ बेसी तू मानै छे। मुदा हम अभी तऽ पढ़िते छी तऽ केना हम बियाह कऽ लू? ओहनो बम बम बिजली से प्रेम करी, हमरा से शादी खातिर ओ मानतै? गै, ई बात हमरा पर छोड़ दे ना, ओ मानतै कि नहि मानतै ओ हमर जिम्मेवारी है ने। खाली तू बियाह करे ला मान जो गे बहिन, बहुते टेंशन में छी, तू मना नहीं करी है गे बहिन। रहि गेलो पढ़ाई वाला बात कि तू टेंशन कला लै छे, तोरा बियाहो के बाद हम पढ़ेबो नहीं। अच्छा ठीक हो दीदी, तोहर इहे विचार होगा तो हम शादी खातिर राजी छियौ, माय बाबू से तू बात कर ले। गे बहिन, सोचने नहीं छलिया कि तू एते जल्दी बात मान जेबी, तोरा सन के बहिन ने भगवान सबके दई। गे दीदी, तोरा खातिर नहीं हम अपन जानो दऽ सकै छी, बियाह कोन बात है का? ठीक है बहिन। भैया। अच्छा तू चली घर में? हाँ भौजी नहीं है। कतऽ गेलो भौजी? भौजी गेल है चौक पर पैसा छोड़बे के लागी। आइ गए भैया जे ढोआ पठेलकै ग तऽ हम जर भके जेती तऽ नहि होइतै, ई चुपा चुपा अकेले चलि गेलै ग। हो भैया फ्रूटी भौजी एक नंबर के चालू, आप गेलै छोड़बे ला पैसा तो ओहिमे से आधा पैसा निकालि लेतै, आप कहते अतबी पैसा है बोलू। आइ गए तेहनो करे फ्रूटी भौजी, तू बुझै छी एकरा बारे में? हाँ हो भैया एकरा बारे में हम सब कुछ जानै छी, एक नंबर के स्वार्थी है वो। आइ गए एहन बात छलै तऽ तोरा पहिने हमरा नहि भेल कहल? आइ सही बात है, भन्ने जे भैया के बियाह भऽ के ई जे बिजली भौजी घर में हेतै तब ओकरा कुटतै तऽ नीक रहतै। सार हमहूँ कहै छी कि कहियो मांगै छी 2000 रुपया तऽ कहतै नहीं है नहीं है, अपना फैशन करऽ के लागी बहुते रहै है। तऽ जतऽ कतऽ एना कर, खाना बनल हौ? हाँ। ला घर में से काटि के ला, खाइ छी, भूख लागल है। ठीक है। लेने आ जल्दी। भगवान तू हमरा कोन मझधार में फंसा देने छौ, कैलो ओकरा लागी एते तरफ छै हमरा जे हमर कहियो नहीं भऽ सके। चाहियो कि बम बम हमर नसीब में नहीं आबि सके। भगवान जब तोरा एहन दुख हमरा देवे के रहो तो कैला भेजला है दुनिया में, कैला भेजला? आ भेजबो कैला न तो दिल न देता हमरा, बगैर दिल के भेज देता। कितने तकलीफ झेले छी, कितने दर्द होया हमरा से, कोई न बुझिया, कोई न बुझिया। न ओकरा घर के आदमी बात बुझे, न हमर भौजी बात बुझे। केला ना उदास भऽ के छै जे बैसल? रे भाई, तोहर गांव कोनो दूर न हो, एके गांव के दुनू आदमी छै। तोरा तो मालूमे हो, बिजली हमरा छोड़ के तोरे भाई से बियाह कर। तोरा गोर लगे छियो भाई, ई बियाह तोड़बा दे, न तोड़ेबे न हम कतू से कतू कर लेबो। एहि पागल के प्यार के न बर्बाद कर भाई, हम बहुत प्रेम करै छी बिजली से। आयो बम बम, सही में बिजली से तू प्रेम कर छ? ओहि दिन जब तू हमरा कह तो हम कही पागल है, हमर भाभियो कही पागल है, लेकिन वास्तव में तू ओकरा ओते प्रेम करै छ? रे भाई, जे तोरा चीर के देखा देबो तब पतिए भी कि हम बिजली से कते प्रेम करी। भाई तू केकरो से प्रेम करत होइबे, तोरा वही प्रेम के कसम दे छी, हमरा दुनू के जीवन न बर्बाद कर। आ, आ सुन न, बिजलियो हमरा से बहुते प्रेम करै छै, लेकिन वो अपना माय के डर से न बजे। हो तू हमरा प्रेम के क्रिया धऽ देला नहि तऽ वास्तव में हमहूँ करै छियै एक आदमी से, लेकिन कथी कहियो हम कथी करि सकै छी घरमे? मेन जे गार्जियन हमर भौजी, आ भौजी कहै कि नहि जब करबै तऽ वएह लड़की से करबै, तऽ हम कथी करू से कह न। भाई केहनो कह के तू ई शादी तोड़बा दे, झूठ बोल के सच बोल के तो अपना भौजी के कही। देख तू एहि गांव के छे न, तब तोरा न कतहु कहै छियो, बाहर के कोनो साला चलि जेतै ओकरा दूरा पर न काटि देबै, ओकरा काटि देबै। तोरा कथी कहियो सब दिन से दोस्त यार छै हमर हमर दुख बुझ रे भाई न तऽ हम मरि जबो बम बम तोहर तकलीफ दुख हम बुझि सकै छह बुझलह लेकिन हम कुछो कऽ नहि सकै छियह लेकिन रहि गेलै बात कहऽके घरमे तऽ हम एक बार बात करबै आब जे करतै से हमर भौजिएके हाथमे हमर बात मानि गेलै तऽ ठीक है आ नहि मानलै तऽ हम कथी करबऽ कह ने तोहें भाई कोशिश करिए एक बेर हमरा लेल ओहनो एहि पगलाके दुनिया लुटा गेलै हमरा कहीं न निमन लगैत रहे देखै छियै घरो जाइ छियै टोलोमे न रहै छी शान्ति से अकेले रहै छियै चौरीमे बैठल भरि दिन ओकरे याद अबैत रहै छै तैला भाई ओते टेंशन नहि लऽ बुझलह तोरा नसीब कपारमे होतऽ लिखल बिजली तऽ होबे करतऽ आ नहि लिखल होतऽ तऽ कथी करबह सबर तऽ करऽ पड़तऽ नहि हौ टेंशन लऽ के कोनो फायदा नहि छै बुझलह हम जाइ छियै ओहि चौरी दिस कनि जाइ छलियै बुझलह लेट भऽ रहल है टेंशन नहि लिअ तू कोनो चीजके लेकिन टेंशन केना न लेबी रे भाई बिजली से हम बहुते प्रेम करै छी ओकरे लेल जीबी ओकरे लेल मरि जेबै यौ बोलू ने केना छियै हँ हमहूँ ठीके छियै एगो बात आरो ओहि घर ने हम पागल भऽ जायब कथी भेलिया अहाँ नहि जनै छी से अहाँके भाय हमरा पागल बना के धऽ देतै हाँ यौ अभी कहिया एगो बात कहू तऽ जे आदमी एकरा से बियाह नहीं करतै एकरा लागी पागल भऽ जेतै आदमी आय हे हमरा बुताम नहीं समझे वाला है बुझलियै चुपचाप घरे आउ बर्दाश्त से फाजिल भऽ गेलै आब हे चुपचाप फोन राखू हमरा नहीं बात करे के दुनू भाई मिलके हमार दिमाग पागल बना के धऽ देलकै। आज्ञा कतऽ गेल छलै कतऽ जेबै गेल छली घूमऽ फिरऽ के लागी चौरी की भेलो तोरा 20 बेर कहने छलियौ कि घर से बाहर कदम नहि रखिए तऽ कथी करऽ गेल छलै चौरी आय गे माय घरमे असगरते रहै लए नहि ठीक लगैत रहै तनाव जकाँ बुझाइ छलै ताहि लागी चलि गेली चौरी कथी भेलो तोरा गे माय तोरा एक से बेर कहलियो तोहर बात हम कहियो नहि काटबो आ तोहर बात काटि के तोरा बुझाइ छौ तोहर बेटी जेतौ छोरा के भेंट करऽ के लागी गे बेटी गे से बात नहि है गे उ बताह भऽ गेल है मिर्गी जेना धऽ लेने है ओकर भौजाइ जे हमरा भेटल छल तऽ उ कहै छलै बोलू बियाह करा दियौ ने करा दियौ ने हमरा डर लगे है गे बेटी कनि बुझऽके कोशिश कर ने घरसँ बाहर नहि कदम रख बेटी गे माय तोरा मान सम्मान के लागी जे इंसान के हम अपना दिल से निकालि के फेंक देलियै ओकर नाम चर्चा कर लैत रहै छी हर समय एना नहि बाज हम डिप्रेशन में चलि जेबो बुझलियै कि नहि गे कथी ई डिप्रेशन फेपरेशन होइ है फरिछा के बोल ना गे माय डिप्रेशन के मतलब भेलै टेंशन आ तू जे हठो कर रही हमरा टेंशन दैत रहबी तऽ हम पागल हो जेबै ने एना में ठीक छै बेटी ओकर नाम लै छी तऽ टेंशन होइ हौ नहि हाँ ओकर नाम जे हमहूँ लै छी तऽ हमरो देहमे आगि लागि जाइ हा एगो बात ध्यानमे रखिए बेटी जतऽ जे तोहर बियाह करा रहल छियौ रानी बनि कऽ रहबे रानी अच्छा ठीक है माय तोरा जतऽ जाइके हो ततऽ जो झूठे फूसे के बात लऽ कऽ बैस रह झूठे फूसे है कि नीक कहै छियौ भौजी ये भौजी चलि एलियै हाँ ये कतऽ गेल छलियै अहाँ हम तऽ गेल छलियै गहूँम पटबऽ के लागी आ अहाँ चुप चुप बाजार केला चलि गेल छलियै ग ये बौआ अहाँके भैया छल पैसा पठौने वएह छोड़बै लए गेल छलियै अरे भौजी कते ढोबा पठेने छल ग भैया ये बौआ अहाँके भैया तऽ 60,000 पठौलक ग कथी भेलै से 60,000 पठेला ना हाँ ठीक है पेपर कहीं देखा दिया था पेपर ये बौआ हम फाड़ कऽ फेंक देले कहले कैला जायब हम घर लऽ कऽ बिन काम के तो मोबाइल में फोटो होत ना फोटो हम उड़ा देलियै बैंके में अहाँ कैला पूछै छियै से ये अहाँके हम कैला देखऽ दू हम छियै घर के गार्जियन की अहाँ मान के चलो बेसी रुपया पठेने तऽ भैया आ राखि लेबै तऽ हमसब बुझल सकबै ए अहाँके मन अहाँके भाई 1 लाख रुपया पठौलक आ भौजाइ राखि लेलक आरो पैसा से अहाँके विचार विचार नहि आब देखा देबै तऽ की भऽ गेलै हमरा कनि आ हम किया देखायब अहाँके जतबी खाय लए दै छी ने वएह खा कऽ पेट भरू अहाँके घरवाला कम रहै तऽ जे मन होत से करबै ये बौआ हमरा जने कैला मुँह लगबै छियै गार्जियन के कते चीज जोड़ कर लाबऽ पड़े है ने सेहे बुझे है गार्जियन अहाँ सब नहि दै छियै आनि कऽ आगू में खा लै छियै तऽ भऽ गेलै हे जे पठेने है ने से अहाँ समझू हमरा एहिसँ कोनो मतलब नहि है एगो बात हम कहू कथी बौआ ओ ओहि घरमे भैयाके शादी नहि करू कथी भेलै से ओ लड़की ठीक नहीं बुझलियै एकरा वास्तव में जहाँ कही पागल है बम बम टोल पर के ओ पागल नहीं रियल में ही छोड़ा के बाद ने लव करे है ए लोक के बात पर कैले जाइ छी लोक एहने ककरो नाम चर्चा लैत रहल आ दूसैत रहल बेट खाउ की आर कोनो कहलक कहलक अहाँके कुछो? हमरा कोनो बेट खौकी नहि कहलक, ओ लड़का खुद कहलक, धे के कनै छलै ओकरा लागी, बुझलियै? तब हम एलियै अहाँके कहऽ के लागी। गे माय गे माय, बुझि गेलै मचरुआ, केनाहु कऽ एकरा घुमबऽ पड़तै, नहि तऽ नहि हुअ देतै शादी। ये बौआ, हम बाजार जे गेलियै ग नहि तऽ एकर भौजाइयो हमरा भेटलै यऽ, तऽ जे डॉक्टर लग चेक करबै है तऽ ओहो कथी कहलकै, चलू अहूँ आ हमहूँ भेंट कर लै छी, चलि जाइ छी। ई पागल भऽ गेल है, आब कनि दिनमे सौंसे गाँवमे बुएतै, केकरो कखुनको खून करि देतै, चाहे अपने फांसी लटकि जेतै, चाहे लोकेके मारि नहि दे सनका बता तै टाइपके भऽ गेल है। एकर घरवाली मरि गेल है करेंट लागि कऽ, बिजली नाम छलै। ई दोसरके बात पर अहाँ कैला विश्वास करै छी? हमरा बात पर नहि होइए विश्वास। भौजी हे, गोर लागि अहाँके कहै छी, हम पूरा दुनियाके समझा सकै छी लेकिन अहाँके नहि समझाबि सकै छी। एगो बात कहि दै छी, काल्हिके दिनमे कुछो होत तऽ अहाँ समझब, हमरा सबके कुछो नहि कहब। हँ, हम अहाँके कुछो नहि कहब, हम अपने छियै पढ़ल पंडित। कहलियै ओ कतऽ गेल पत्रिका? हम किया नहि गेली, गेल है तऽ ओहने। आ कतौ जाइ तऽ अहाँ केना नहि हाथे डाँटै छी, अकेले छोड़ि दै छी घूमऽ के लागी। ये बौआ, अभी बच्चा है, घूमऽ फिरऽ दियौ ना, बियाह शादी भऽ जेतै तऽ थोड़बे घूमतै। हँ, जाउ जाउ, अहाँके जे हँ बाजू ना। हँ ये केने छलै फोन, पोठिया आबै है। हँ अहूँमे केने छल ए आ कत? हँ भेज देलियै पैसा, कोइ बात नहि, भने पैसा भेज देली, हम सब चीज करि लेबै। आइयो एगो बात कहू, अहूँ जे अबितियै तऽ कते नीक लगतै, दुनू प्राणी नाच करितियै। आइयो कंपनी वाला के पेपर लिख कऽ देबै तऽ ओ नहि बुझतै एकरा घरमे बियाह शादी है, ओकरा नहि घर फैमिली है, के नहि कोरि फुट्टा यार, एकरा नहि घर फैमिली, खुशियों के दिनमे नहि आबऽ दे। कथी करबै, हम अपने सब चीज कऽ लेबै, लेकिन अहाँ रहितियै तऽ नीक लगितै, ताहि दुआरे कहली। होतै बढ़िआँ जकाँ रहबै। कनी अहाँ हँ माय। कतऽ गेल छला हवनी? माय डीजे वाला लग गेल छलियै, ओकरे से बात करि कऽ अभी एलियै यऽ। अहाँ कनिया, आब तऽ बियाह होही वाला है, तऽ तोहू तऽ हमर बेटिए भेला नहीं, हमर बेटी दियादनी होत तऽ। हाँ गे माय, बेटिए हेबो केले, ओ हमर दियादनी है तऽ हम के भेलियै? तोरा बेटिए भेलियै ने, तू हमरा माय भेलही। गे बेटी गे, ई टेंट सेंट के गोली मार, बुझलिही? आ जल्दी से पोठिया के बोलो आ बियाह करो जल्दी। गे माय, तू टेंशन कैला लै छी, पोठिया तऽ आइ चलि औतै। मेहमान अबै है के दैया गे, खुशी के बात भने कहि देलक बेटी। हे गे गे, मेहमान एबे करी है तऽ चट मंगनी आ पट बियाह। चल आ कपड़ा फड़ा लै छी बियाह के। गई माय, पोठियो के आबऽ दही आ तब तूहू लऽ लिहे बिजली के, हम पोठिया के अपना पसंद से और कपड़ा लेते, अपना और के केहन पसंद रहतो आ नहीं रहतो, आ कहूँ एकरा और के नहीं मन पड़तो तब। एगो बात यारो बेटी, देखी लंबा खर्चा में कैला जइबे, तू शॉर्टकट में कपड़ा किना लिहे आ हमहूँ शॉर्टकट में कपड़ा किना लेब। गई माय, ई बात तऽ तू सहिए कहै छी, लेकिन एगो बात पर हमरा शंखा मारे हो माय। कोन बात पर बेटी? हमरा एगो चीज के डर भ रहल हो, बियाह में ई कोर फूटा भदवा ने बन चलि आबू। गे ऊ कैला भदवा बनतै, ऊ हमर पड़ोसिया है बेटी। हाँ गे माय, हम तऽ बुझते छियौ एक दूसर से दुनू प्रेम करे हो, लेकिन तब भी हम बुझि कऽ हम अपन देवर से बियाह करबै छियौ, कैला केकरो बियाह कराओल जाहे तोड़ल नहि जाहे, बुझली माय? गे बेटी गे, बुझते छै सब बात, तैयो कैला हमरा एना के घुमबै छै? आँय सुन, कथी कहै छियौ? कथी माय? नहीं मालूम केकरो होय दिहे, मेहमान के नहीं मालूम होय, नहीं तऽ बियाह भंगोटि जेतै। बेटी सुन न, तोरा हम एगो सोना के नथिया बना देबौ। गै माय, हम कैला कहबै केकरो? कुमार में तो सब सबसे लव करे है, तो बितलावा बात हम कैला केकरो कहब? गै माय, नथिया बनबै ला नहीं बिसरै है, जे दिन बिजली ला बनेबही ने तेहा दिन हमरो ला बना ली है। टेंशन नहीं लेना बेटी गे, बेटी बियाह करे छियै, दिल खोल के खर्चा करबाओ। अच्छा ठीक है माय, जो अभी घरे हमर देर होते ना तो हम फोन कऽ के सब बात तोरा बता देबो। ठीक है बेटी, ठीक है, जो। ठीक छै। धोछिया ही कते लोभी है, हैं? अब बुझ गेली हमरा बेटी के राज, तऽ की करू, मजबूर छी। अच्छा कोनो बात नहीं, नथिया बनाइए देबै। यै कथी सोचै छियै? बाजू ने, कथी पुछलियै अहाँके हम? देखियौ बौआ, एते नहि सोचू, हमर बहन आगुएमे हवा पसन्द हवा कि नहि? भौजी, अहाँके कई बेर हम कहू कि हमरा बिजली छोड़ के कोई ना पसंद पड़िया, हम जब बियाह करबी तब बिजलिए जोड़े, त कैला जबरदस्ती करी बिजली भरोसे रहबी ना तो ई दुनिया से एक दिन चल जाएब आ तैयो नहीं बिजली अहाँ के मिलत। ए भौजी एगो बात कहू तो बिजली हमरा कला न मिलते कथी नहीं हमरा लग से बात कहू तो कौन कमी हमरा में? ये हम बुझी छी नहीं यहाँ में नहीं हवा कमी, लेकिन एक मतारी बुझी है, एक मतारियों के मन रह के चाही नहीं। तो एगो बात अहूँ के कह दै छी, ओकर मतारी मानो चाहे न मानो बंदूक के नोक पर बिजली जोरे बियाह करबी हम। आइए बिजली में कथी लागल से अहाँ एकरा लागी पागल छी भेलै? देखू तो हमर बहन एकरा से कम ही, देखू तो कते बढ़िया है। ए भौजी बुझली अहाँ के बहन बिजली से बढ़िया है, लेकिन हमरो मन पड़े के चाही ना, हमरो पसंद होय पड़ली ना तब ना शादी कर लेबे। देखियो बौआ हम कथी कहऽ चाहै छी, बियाह शादी भऽ जायत ने तऽ घर वाली घर वाला में अपने प्रेम भऽ जाय। आ बात केला ने बुझी छी अहाँ यै? अहाँ हमर बात केला ने बुझी छी? जब ओकरा जोरे हम खुशे न रहबै तऽ बियाह कर ली हम। आ सुनू उहो न कहियो जीवन में हमरा जोरे खुश रहत। यौ बम अहाँ खुशी के टेंशन केला लै छी, हमरा जोर शादी तऽ कर लू हम खुशी रहि जाब। सार दुनू बहिन पागले है, बेसी बियाह करे के मन करी ना हमरा गांव में 5 से छौड़ा है कुमार, केकरो देख दिवा करा दियो अपना बहिन के बियाह। केला यै? आ एक बेर हम कहै छियै हम ना करबै बियाह त ना करबै, आ दादा टेंशन न दू हमरा। देखै छी केना ने अहाँ बियाह करै छियै। गे दीदी हम कहै छलियै ओ बिजली छाड़ि केकरो से नहीं शादी करती तो अकेला तऽ जिद करै छलै। गई गुलाबो तू चुप ना, उ करते नहीं करते हमर जिम्मेवारी है नहीं कि हम तोहर बियाह करेबो नहीं। गई उ अभी नहीं हमर बात मानी नहीं, एकरा तो बियाह करही पड़ते बुझली ही। चल दीदी दुनू कोई बैठ के खाए छूट। चल ना रुक मोबाइल लिए दे। सही बात कहै छी हम बिजली, अहाँ अपना मतारि बापके खुशी नहि देखू, अहाँ अपन खुशी देखू बुझलियै। अहाँके जिंदगी बिताबऽके अहाँके जिंदगी जियऽके हबऽ। तऽ इनरजीत कि हम या बम बम एक दोसरसँ प्रेम करै छी से बात अहाँके के कहलक? हमरा दोसर के कहतै, बम बम सब बात कहलक। ओ तऽ अहाँके यादमे जिंदा लाश बनि गेल है बुझलियै, घुटि घुटिके जिंदगी जी रहल है। बम बम पागल है, अहूँ जनै छियै जे अहाँके भैयासँ हमर शादी फिक्स भऽ गेलै तऽ ओ कथी सोचिकऽ अहाँ लए एहन बात राखलकै से कहू तऽ। देखियौ बिजली, बम बम अहाँसँ सच्चा प्यार करै है, ओ पागल नहि है, अहाँके बिसरै लए नहि चाहै है, अहाँके खोबै लए नहि चाहै है। हम तऽ एकेटा बात कहब बिजली कि हमरा भैयासँ शादी नहि करू आ ओकरा जेना अपन लाइफ सेटल कऽ लिअ, जीवन भरि अहाँ खुश रहब। देखू इनरजी, ई नहि भऽ सकै है, हम अपना प्यारके लागी बाप महतारीके इज्जत माटिमे नहि मिलेबै हम। बिजली, अहाँ अपना जगह पर अहूँ ठीक छी, लेकिन अहाँ बेगर ओ जी नहि सकै है। ओकरा आँखिमे अहाँके लागी हम तड़प देखलियै, ताहि दुआरे कहै छी। यौ हम अच्छा तरीकासँ बुझै छी, बम बम हमरा लागी तड़पि रहल है, लेकिन ओकरा बुझऽके चाही नहि जे चीज कहियो नहि पूरा भऽ सकै है तेकर ख्वाब सजाके बैठल है, हम ओकर कहियो भऽ सकै छी? आँय? देखियौ बिजली, हम अहाँके एहि दुआरे कहै छी कि शादी भऽ जेतै तऽ काल्हिके दिनमे हमरो घर नहि बर्बाद भऽ जाय, हम अपना फैमिलीके बारेमे सोचै छियै, तऽ अहाँके सोचि समझिके डिसीजन लियऽके टाइम अभीते हबऽ बिजली, बुझलियै? देखियौ इनरजीत, अहाँ काल्हिके दिनके लागी चिन्ता नहि करू, हम बम बमके अपनासँ समझा बुझा देबै, किछु नहि होतै। अच्छा ठीक छै, हमरा जे कहऽके छलै से तऽ अहाँके कहली, आगे अहाँके विचार। हे भगवान, तू कोन मोड़ पर लाबि कऽ हमरा खाड़ कऽ देने छह, कुछ नहीं समझ में आवे। हमर माय हमर फीलिंग्स कैले नहीं समझ के कोशिश करे, हम बम बम बगैर नहीं जी सकै छी। आदमी सब कहैत रहे बाप महतारी के संताने में प्राण बसे है, लेकिन केहन महतारी है हमर जे हमर दर्द नहीं बुझे, कनको नहीं सोचे हमर बेटी के खुशी कतऽ है या नहीं है। हम जतऽ खुश रहबै ओतऽ ने हमर महतारी बियाह करा देतै, आ जतऽ हम खुशे नहीं रहबै वो जब बियाह करके कथी होते। नहीं, ये ना हाथ पर हाथ धऽ कऽ हम नहीं बैस सकै छी, हम बम बम से भेंट करऽ चाहै छी। ओ गरीब आ पागल है जे हाथ धो कऽ हमर पछाड़ी पड़ल है, अपन जिंदगी चीज नहीं पूरा हेतै ओहि पछाड़ी लागल है। केहनो कऽ कऽ बम बम से एक बेर बात कऽ कऽ देखै छी। माय घर में हेबो नहीं। माय के आबै से पहिले जाइ छी ओकरा से भेंट कऽ कऽ आबै छी। आता ही रुका, आता ही, आता ही कनी अगाडि चल न आरो तब फिर हाँ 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 रुका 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 रुका। हाँ ये गाँव है, आता ही घर है हमार। भ गेलै जा। अइयो छोरा इनरजीत कहाँ अइले? कभी हम फोन कर देने छलिए ती रे, हमरा से पहिने पुगल रहे लेकिन अभी तक नहीं अइले। एक बाजी आरो एक फोन लगबा दे हमरा। हेलो, अरे इनरजीत चलि एली हम चौक पर, तू कहाँ छी रे? कतऽ? देखी तऽ अभी बैग ओते भारी हम केना आई से कह तू। ओते ले अये हम रुकल छी, जल्दी आ। आई पोखरी ल छियो, ओये पोखरी टेम्पू रोकल गेले तऽ अये चलि एली हम। ओते ले ले जल्दी आ। तऽ तब भौजी एकरा पर पिताइत रहे, भरि दिन बाइक लऽ के आवारा जकाँ घूमित रहे, कोनो काम धंधा हेबे नहि करे। आ देखै छी अब हम केना जाउ, आब की करू, हमरा आब वेटिंग करऽ पड़तै। ताले ये धऽ दै छी बैग के। सामान हैं पत्रिका बुआ के फोन है। हेलो, हाँ बुआ पत्रिका बाजू ना। आइए भौजी, अहाँके भोरे से फोन कर छी, अहाँ कतऽ गेल छलियै? फोन केला नहि उठबै छलियै। ये बौआ मोबाइल छोड़ि कऽ हम कनि बाहर गेल छलियै काम से। कहली गो पठिया भैया छलै हमरा लए फोन केने, घरे पुंगल पठिया भैया कि नहि पुंगल? ये बौआ अभी तक तऽ नहि आयल है, गेल है नरजितबा आनै लए, चलि औतै। आ कथी कहली रूम भाड़ा तिरलियै? हाँ भौजी दऽ देली। आ कहली गो भैया के दिन कहिया फिक्स करबै? ये बौआ बियाह तऽ फिक्से है, आइ एकर मतारि भेटल छलैया इएह बिजली के, तऽ आब कनिया भेलै तऽ आइ जेबै कपड़ा फरबै लए अहाँके भैया औतै तऽ ताहि दुआरे कहलियै अहूँ गाड़ी पकड़ि कऽ चलि आउ ने। अच्छा ठीक है भौजी, हम चलि अबै छी। कहली गो भैया के बियाह में कपड़ा फरियात तऽ हम अपना पसंद से ले आब। अच्छा जल्दी जाउ, तैयारी और भऽ जायब आ गाड़ी पकड़ि लेब आइए। होते भौजी तऽ लू। हमरो ननद बड़ फैशन वाली है, कपड़ा से कहियो ने मन भरे है। कथी करे छै, जाइ छै पठिया लए परोड़ के भरुआ तैर दै छै, हमर दियर औतै तऽ खेतै। देखै ना घर तऽ सटाइल होय, कतऽ गेलै ई छौड़ी? बिजली गे बिजली, घरोमे नहि होय। एकरा 20 बेर कहने छियै घर से नहि निकल, घर से नहि निकल, आ देखी तऽ घर से केना ई निकलल है, कतऽ गेलै? अपने से समझेबे अपना भाई के तो नहीं होता है, हम तो समझेबते समझेबते हम पागल भ जेबे। हाँ ये बियाहे करे के लागी त गुलाबो के बोलेलिए, हमर बात मानती तब ने कोट फुटा के हम खाली बिजली से बियाह करब। हाँ ये पागल भ गेल बा अहाँ के भाई, कोनो बात नहीं माने त। दुलारी कनिया। हाँ काकी बैठू ना। कहलियै रह सुनू ने। कथी? हमरा काम बहुत यहाँ नहीं बैठबे। कथी कहै छी कहू? बिजली एले छला। ये काकी कहाँ एले बिजली? आ नहीं अहाँ के घरे हम जाइ छी, अहाँ मना छी कऽ देने ताहि दुआरे नहीं जाइ छी। केना नहीं मना करिए करिया? आय तू सब बात बुझि कऽ जवन ठबी छा, तू नहीं बुझै छह कि की तोहर देवर केना के पागल सनका जका करै छह? ये काकी हम सब बात बुझै छियै, लेकिन हम बम बम के समझाबै छियै तऽ हमर बाते नहीं बुझियै तऽ हम कथी करू कहू तऽ ये काकी? तू की करबह, तोहर आदमी छ, तू समझेबह। आँय आ ई जे रवैया रहता नहीं तऽ एक दिन जेल में धरा देबह, थाना में पकड़ा देबह। ये काकी अहाँ के जे मन होते ने से करू ग, जाओ ओहि कोढ़िबा के समझेबते समझेबते हम अपने पागल भऽ गेल छी। ओहि दुआरे तऽ अपना बहिन के लेने छियै कि दुनू के बियाह करा देबै, तऽ हमर बाते नहीं बुझै है। अच्छा बहिन के लेने छा? हाँ ये काकी। ये तऽ आबऽ बौआ, दिमाग नहीं छ? हैं अपना प्यार के जाल में फंसाबो ना बम बम के। केना के जाल में फंसाई हम ओकरा? देख देख, अच्छा ठीक छै, ई धिया पुता छै नहीं बुझै छै, तोरा बियाह नहीं भेल छ? भऽ गेलै काकी। ना घर वाला जे रहे जे परम कइने छ से सिखाबो ना। हैं ये काकी अहाँ तऽ सहिए बात कहली, ये आगा से ई दिमाग में आइडिया अयबे नहीं कर लिया, अब उहे आइडिया हम अथी करबै। हाँ कनिया, कोनो चीज के जे जरूरी पड़तै नहि तऽ हमरा कहिया ढौओ दिअ पड़तै तऽ हम देबो केहनो के अपना बहिन के ओहि कोढ़ीबा जरे बियाह कराब जे हमरा बिजली के उ जान छोड़ै। ये काकी आप टेंशन नहीं लू बुझलिए, देखे छी कोन फुटाप केना ने बियाह करते हमरा बहिन से। हमहूँ वएह चाहै छी कनिया, बुझला? हमरा बिजली के पीछा छोड़ै। कहलियै ग कतऽ छ? घर में छ बम बम? कोन फुटा रही घर में, हट्ठो घड़ी खाली बन बाधे में बुआ के ढनात रही है, गेल होते केम्हरो। अच्छा ठीक छै कनिया, बिजली जे के देखिया नहीं तऽ कहिहो। अच्छा ठीक है काकी, जाओ हम पठाइए दिअ कनी देखिया तऽ। ठीक है काकी। हाँ आब नहीं दिमाग ने आइडिया एलै, गाम वाली काकी निके बात कहै छलिया, आब उहे आइडिया हम करबै। गे गुलाबो छोड़ दही, ओहि दिन साग तोड़ के नहीं लेलियौ, ओ साग लागल ना सुखेबै, बिरिया पारबै साग के हम। देखी तऽ देखी रे, एहिमे सामान सब फूटि जेतै तऽ अही पर गिरे। कथी बनल छ तऽ भरि के भैया? चलि लेलियै भाभी, गोर लगै छी। नीके रहू, नीके रहू। हाँ रे, एहिमे बहुते सामान सब है। कथी सब होते भरने छ? ई की कहियो, तोरा लागी कपड़ा है आ भाभी के लागी ने 10,000 वाला लहंगा लेने छियै, बुझलियै? आ टूटि जत तो ओहो लागी भाभी बस। गे माय, गे माय, हमरा कते माने हमर पटिया दियर। अहीं के नहीं मानी छी, हम अपन भाइयों के मानी छी, बुझलियै? हम अपन भाइयों के लागी कपड़ा लेने छी, सब कोई के लागी, बहिनों के लागी। ये भौजी ठाढ़ भेल छी कि देवे बैठे लागी भैया के? हाँ ये बौआ दै छै बैठे वाला। लेकिन भौजियो के आइ काल्हि देखै छियै। कथी देखै छै? छिते नहि छै तऽ आइ काल्हि कथी देखै छै? बैसो। बाप रे बाप, अथी ना हो रे, कुर्सी ना हो। ये बौआ छलै कुर्सी टूटि गेलै। आइ बियाह शादी के घर है, आ कुर्सियो नहीं किनने छी, आ कर कुटुम एतै तऽ कतऽ बैठतै आइ? ये पोठिया बौआ, आब अहाँ चलि एली ने तऽ आब सब चीज किना जेतै। हाँ भैया, हम जींस तीस नहीं पहनब, हम कोट किनेब, बुझला? बियाह में ओना नहीं जब हम बराती। ये बौआ शेरवानी अहाँ अपना ले नहीं ने आबै, ओकरे ला कीन देबै, कहला कि हमर दियादनी है, हमरा ले लहंगा आनि देलियै तऽ देखियौ दियादनी जकाँ टाह पड़ि गेलै। अहाँ के केना दाम पर हम ओकरो कोट सिया देबै ने? आइ जाउ नहीं पहिने धरू गा ने घर में। आ जे पैसा ओकरा कोट में खर्चा करबै से रहतै तऽ काम नहि देतै अहाँके। ए आइए भौजी, शादी बियाह कथी बेर बेर होय है, जे मन होते ने से हम भाई के कीन देबै, बुझलियै? अरे भौजी, अहाँ जे एहन बात बोलै छियै, अहाँके लहंगा में ढौआ जते लागलै ओहि ढौआ लके 1 साल नून तेल खेतियै, बुझलियै? आ हमरा पर बजै छियै। रे भाई छोड़ न उ बात सब कैला करी रे। भौजी अपना सबसे जे थे अधिकार है, घर के गार्जियन है, बजी तो बाजतै न, तू नहीं बाज न। नु ओतबी ने बौआ, अभी कुमार है से तऽ एना करे, आ बियाह हेतै तऽ यार हमरा देख सकतै, बौ जे जे कहतै से से करतै, बौ एक औरी पर नचतै। भऽ गेलै, भऽ गेलै। बबीते कहै छी अहाँ जने हमरा नहि पटत, हम पोठिया भैया जने रहब, बुझलियै? नहि पटत नहि तऽ भाई के फोन कऽ कऽ कहि दै छै अभी तऽ भिन भऽ जाओ। तोरी के केना कहै नहि पटत। देखी तब घर में अली आ दुनू कोई झगड़ा करे लगली, पूछबा कैल किया भैया पानी ला चाय पिया से नहीं। देखी त ये पानि के बात हम आनि दै छी, हँसी कैला रहि गेलै या ओकरा कहलियै भिन कऽ देबै तऽ देखलियै छटपटा कऽ भागि गेलै, तै लए हम पानि लऽ कऽ आबै छी। हमहूँ बुझै छी ने कि हमर भौजी केहन सही बदमाश के एक बदमाशी एक एक करता। गोर लागि के कहै छी बिजलिया, अहाँ हमरा साथे सेवक के अत्याचार न करू, अहाँके बगैर न रहि सकै छी हम, बुझलियै? कला न बात बुझै छी अहाँ। अहाँ कैला हमर बात नहीं बुझै छियै? कैला सब चीज बुझि कऽ नहीं बुझल जकाँ करै छियै? कैसे बेर हम अहाँके कहू, अहाँके नसीब में हम नहीं छी। हमर तिया पाछा छोड़ू, अहाँ अपन जिंदगी बसा लू। हम ही अहाँके अगर यहाँ छोड़ के कहै छी, एना नहीं तड़पाउ अहाँ। नहीं बिजली, एना नहीं भऽ सके। हम अपने जितना जिंदगी में अहाँके दोसर के साथ हम नहीं देख सकै छी बिजली। देखू बम बम, हम अहाँके आखिरी बेर समझाबऽ आयल छी। फर्स्ट एंड लास्ट मिलन छी अपना दुनू कोई के। एहिके बाद हम अहाँके कहियो नहीं भेटब। ऐसा गाड़ी अहाँके मर्जी। ए धोखेबाज, जब तोरा हमर साथ देवे के न रहो त कल हमरा जोरे प्रेम कैले, कल हमरा झूठ झूठ सपना देखैले कि जीवन भर साथ निभावे के ना के, कल एते झूठ बोली छे तू हमरा जोरे। देखू बम बम, हम अहाँके साथ धोखा नहीं केली। अहाँ हमरा जगह पर ठाढ़ भऽ के देखू, तब अहाँके बुझायत वास्तव में बिजली गलत है कि सही है। हम एगो लड़की छी, हमरा सब किछो सोचऽ पड़े है, समझऽ पड़े है। लड़की का अकेला जिंदगी नहीं हुए, सबके जिंदगी के बारे में सोचे पड़े। बिजली, हमहूँ अपना दिल के समझाबै छी, लेकिन ई साला दिल न मानै छै। हम कथी करू कहू तऽ, एहिमे हमर कसूर है? यो बम बम, हम बुझै छी अहाँके दिल नहीं मानैया, लेकिन हमहूँ तऽ मजबूर छी। हमरो दिल नहीं माने अहाँ से दूर भऽ के जिंदगी जीनाइ, लेकिन कथी कहै छी अहाँ, ऊपर वाला तकदीरे हमर एहन लिख देलकै कि अहाँ हमर नसीब में कतौ नहीं छी। बिजली, अहीं हमरा एगो बात कहू, उस साला एक बीत के इंसान पर केना अहाँ अपन जीवन कटबै? ओकरा से हम खराब छियै जे अहाँ ओकरा से शादी करल छियै, हमरा ठोकरा रहल छी? अहाँ बात बुझै के कोशिश काहे नहीं करै छियै? हम बुझै छी ओकरा ला हम खुश नहीं रहबै, लेकिन फिर भी खुश रह के नाटक हमरा करऽ पड़तै, घुटि घुटि के मरऽ पड़तै, से बात अहाँ कैले नहीं बुझै छियै? नहीं, हम अहाँ के बियाह ओहि बंठा जोरे कहियो न होय देब, भले एहि के लागी हमरा कथू करे पड़े। बम बम, यदि अहाँ कनिको हमरा से सच्चा प्रेम कर देबै नहीं तो हमरा बियाह में अहाँ बाधा नहीं बनब। अहाँ अपन जिंदगी जियो आ हमरो जिया दिया। गए प्रेम लीला वाली गए के केहन छल केले हमरा सगे आँय? बोलू नहीं जेबै भेट, नहीं बात करबै, केना के चौरी में आयल छी भेंट करे के दोस्त छियै? आ तू तू रे निर्लज्जा, लाज शरम नहीं हौ आँय जे हमरा बेटी से भेट आयल छी? जहर माहुर खा के मरि न जो। माय, हम तोरा गोर लागि के कहै छियौ, तोरा जे कहै को हमरा कह, लेकिन बम बम के एक शब्द नहीं कह। ओकर गलती नहीं, गलती हमारे, हम ओकरा से भेट एली, ऊ नहीं एलै। ई नहीं आयले, तू एकरा बोलै ने छी रे? जो जो ना, तू बोले लिया आँय? तू बोले लगा आँय रे ही ए तोरा तोरा 20 बेर समझैने छियौ, 20 बेर समझैने छियौ तोरा, 20 बेर समझैने छियौ की गए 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 कैला हमर इज्जत बुरा होमे लागल छै आँय? गए किया करत तोरा टेंशन नहीं हो आँय? ई खानदान के मतार के मुंह नहीं देखायो तोरा। आँय गे, बोल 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 बोल। माय, बात बुझा के कोशिश कर ना। हम ओकरा समझाबऽ बुझाबऽ के लागी एल रहिए, कतौ भागऽ के लागी नहीं। तू बेटी पर कनिको विश्वास नहीं करै छियै? नहीं, अब तोरा पर विश्वास नहीं रह गेल गे बिजली। तोरा कथी कहने छलियौ ई सबेर? चल चल घरे, चल घरे चल। भौजी। हाँ बौआ। एगो बात अहाँ से पूछू? पूछू न यै। कहलियै ती लड़की के अहाँ देखने छी कि नहीं अपने से? आइए बौआ, एके गाम के छियै तऽ अहाँ नहि देखने छियै बिजली के कोनो? ए भौजी, एहि दुआरे हम पुछलियै कि 2 साल के बाद हम दिल्ली से एलियै घर, चेंज भेलै कि ओ नहि, ताहि दुआरे पुछलियै, बुझलियै? ये बौआ, एकर बोली विचार जे है बाते छोड़ दियौ, कते नीक, देखू में बड़ सुंदर, हाइटो में कते बढ़िया, कुछो में छाटे वाला नहीं है वो। तऽ तेहन बात है भौजी तऽ दू ना नंबर, हमहूँ बात करबै ने बिजली से। ये बौआ देखी, भने यहाँ याद पारि देली फोन के, रुकू कपड़ो फरबे दिया कही के छे। हाँ हेलो, ए बिजली कनिया माय नहीं घरे? खाना साना खा लेल ह? ए निके रह, निके रह। खाना खा लेल ह? ए, हमहूँ खा लेलिए। आ कथी कहै छियै, हमर दियर जे है पोठिया, उ बात करता तोरा से। दिया के दिया के कहन का शर्माई है, नहीं कुछ कहता। ल कनी पति नहीं कुछ पतिया। हेलो हेलो, ई फोन बुझा काटि देलक यौ। बात नहीं कटने हेतै यार, मोबाइल हेतै स्विच ऑफ भऽ गेल। ना जाइ ते पर फोन काटि देलकै। ओकरा से बेसी तऽ अहाँके लाज होइ छै। गोर लगै छी भैया, गोर लगै छी। चलि एलियै? गे माय गे माय गे, केना छी गेल छी? बड़ नीक छी, अहाँ केना छी? कहलक भैया हमरा लए कथी सब लोन छह दिल्ली से? गे बौआ गे, तू जे फोन पर हमरा कहले ने हम उहे लऽ के आयल छियौ, टेंशन नहीं ले तू। अच्छा मतलब पहिले कपड़े दिया खोजे कथी, अहाँ दुनू भाई बहिनी बतियाओ, हम नाश्ता लगा दै छियै। आ जो न गे कल पर हाथ गोर धो लेगा ना। सबटा माथा खराब कऽ कऽ धऽ दे है। जब हमरा बात करे के मने नहीं है तो जबरदस्त बैसल छै यहाँ, बैसल रह घर में, बाहर जे गेले नहीं तो सीधे टांग काटि देबौ। केकर फोन एली गे? बताओ। मौसी के फोन हो तार फरा एले इहो सुन, कथी कहै छी हमर गप? ओहि छौड़ा में कथी लागल है जे नहीं बिसरै छी? गे माय, तोरे सबके लागी तो ओकरा हम भुला गेलिए, आब तोरा सबके लागी हम कथी कह देबो जे विश्वास होत? बे हमरा सिखबै छै? इहे बात तऽ तू पहिनते बजै छले, तैयो केना कुदै के चलि गेलै ओकरा लग भेटला हैं? से बात नहीं है माय गे, हम गेल छलियै ओकरा समझाबऽ बुझाबऽ के लागी जे आब हम बियाह शादी करै छी, बियाह शादीमे रुकावट नहीं बनब, ताहि लागी गेल छलियै। ओते समझदार नहीं बन, बुझलिही कि ने? वो अपने समझदार है, वो ओकरा ला दोबारा नहीं जाइए। कई बेर समझैया। एगो बात कहियो माय? का ना। मतारी भऽ कऽ बेटीके दर्द नहि बुझै छी? गे गे, कोन दर्द आउ जे हम नहीं बुझै छियौ गे? से जे जनितियौ जे नमहर भऽ कऽ हमर नाक कान कटेबे तऽ सोरिये घर में नून चटा कऽ मारि देती तोरा के बिजली। माय, अभी तो किछो नहीं बिगड़ल है, अभी तो तुमरा फांसी लगा सकै छी। हाँ गे धोछियो, ही जेल पठाबऽ के कोशिश करै छै हमरा हैं? नहीं बुझै छी तोहर बात से। जब बियाह कऽ के अपना घर आ वही रहिए बढ़िया से। ठीक है माय, तू हमरा नरको में दऽ देबी नहीं तो खुशी खुशी जिंदगी हम काटि लेबै, लेकिन तू सब खुश रहिए। गे, ओते धन संपत्ति ओते कुल खानदान निमन का है से तोरा नर्क देखाई हो, आ ई गंज पिया भंग पिया दौड़ पीबा से में तोरा स्वर्ग नजर अभी गे? गे माय, बम बम तऽ गजे पिए है, लेकिन तू ई कहियो सोचली ओहि बंठा जरा हमर जिंदगी केना कटतै? आँय, तू सब अपना इज्जत के लागी मरे छी, अपना स्वाभिमान के लागी मरे छी, तऽ मर, तोहर के नजर में हमर कोनो अथी नहीं। आइ गे बेटी, तू जे एना बजै छी, हम तोहर दुश्मन छियौ गै? कतौ दुनिया में सुनलिही या कि अपना संतान के लेल कोनो मतारि बाप गलत सोचलकै या? गे, ओकरा हम रोजने छियै तऽ कोनो चीज सोचि कऽ रोजने छी नहि। आँय, तोरा नीक भविष्य के लेल सोचने छी नी बेटी। ठीक है माय, तू हमर नीक भविष्य के लागी सोचना छी नहीं त ई बात अते रह दे, जे हमरा भविष्य में किस्मत में होते न से हेबे करते। तू सब खाली धूमधाम से बियाह के तैयारी कर, खुशी खुशी करे ला तैयार छी। तो तू कौन छै कैला बेटी? तू जे कहै छी खुश छी, तऽ कैला नहि चेहरा पर खुशी नजर आबै? कैला हमरा कुहै छै, कह न। गे माय, तू कैला कानै छी? तोहर किस्मत तऽ कते बढ़िया हो, हमरा सन के नहीं न हो। हमर किस्मत गे, जहिया तू जब मतार बनबे नहीं आ 9 महीना जब अपना कोख में जे रखबी रे बच्चा आ ओकरा जे जन्म देबी, तब तू बुझबी बेटी जे हमर मतार हमरा लेल सही सोचने रहा कि गलत। गे माय, हम एहन महतारी बनबै ने जाहिमे हमर बेटा बेटी के खुशी रहतै ने, उहे खुशी में हमहूँ शामिल रहबै, से तू सब देखिय अपन आँखि पसारि कऽ। तू अपना बात पलाबऽ चाहै छै, इमोशनल करै छै हमरा। हम रहै छी चेंज होय वाली से बुझ रखे। एगो बात और ध्यान रखियो, आइ दिन से सुन लेलियो या देख लेलियो जब ओकरा से भेंट गेले, तऽ देख इहे बनेरी हो, एही बनेरी में लटकल रहबो हम। लोग कहते नहीं कि बेटी के खातिर मतार मर गेलै। नहीं माँ, एहन कदम कहियो न जीवन में उठाइया, हम तोरा खिलाफ कहियो न जेबो। तोरा सबके खुशी के लागी हम अपन खुशी के मार लेलिए, तू सब खाली खुश रह। बम बम सुतल, चलो गोड़ दबा देबी के, चलो गोड़ दबा देबी। केकर गोड़ दबाबै छै आय? यहाँ लगला पड़ै छै, हम कहलियै थाकल होतै तऽ हम हिनका गोड़ दबा दै छी। हे, अहाँ हमरा शरीर में टच न कर सकै छी, बुझली? जाओ, अपना बहिन के गोड़ दबा देबै। बहिन जे जे कहियो से से न करब, बुझली? आ बेसी जमाना करब ना तो हमरा से बुरा कोई आइए। नहीं। बहिन के जाके सेवा करू हमरा कथी कहला होई है ये हम करी छी अहाँके बहिन हम सुतल रहली आके हमर गोर जाते लागल कैला या कला हमरा देबे फिरत आइए अहाँ एकरा मजाकुआ लगबै तऽ कनि मजाके कऽ लेलक तऽ कथी भऽ गेलै मजाक होइ छै मुंह से देह में छुआ छुई करके मजाक न होइ छै बुझलिए आ एगो बात कहि दै छी एहि शरीर पर मात्र बिजली के अधिकार है ओकरा सिवा कोई न छू सकिया हमरा आइए एगो बात कहू तऽ हमरा बहिन के अहाँके देह में छुए ला कथी शख लागल है अहाँ छुआ गेलियै अहाँ कते तेज छी हमरा सब पता है अहाँ जे जाल बिछा रहल छी ने ओमे बम बम कहियो नहीं फंसे वाला हे बेसी हमरा लट्टी अही नहीं देखब केहन केहन मगरमच्छ के हम फंसा लै छियै हमरा नाम ही दुलारी फसबित होब अहाँ लेकिन जे सपना अहाँ देख रहल छी कि अपना बहिन के बम बम जोरे बियाह कर दी ने ब्रह्मा विष्णु महेश चलत ने तैयो न हो सकिए यो बम बम हमरा से शादी कऽ के तऽ देखू अहाँके तरहत्ती पर राखब कहियो दुख तकलीफ नहि होइ दे ए अहाँ जे कहै छी हमरा कि तरहत्थी पर राखब अहाँके एहि दुनिया में छौड़ा के अकाल पड़ि गेलै जे हमरा पीछा छी पड़ला जाउ ने जकरा मन होय तकरा तरहत्थी पर राखब एते जोर से नहीं बाजू से कह दै छी हमरा बहिन पर जाउ यहाँ से उल्टा कऽ के खिएबे करे उल्टा हमरे तेवर देखबै हवा हे जाउ दुनू बहिन धऽ के खा ले बुझली हमरा न चाहिए अहाँके खाना जाउ ने तऽ केकरा धमकी दै छियै हे भूख लागत नहीं तऽ अपने डिरिया के खाय ला दुनू चल चल उठेबो न करी हेलो हाँ के बौआ बोल ना कथी कहले का आइ गे माय तू अपन बेटी के कनिको ने समझाबै छी हे जा केना बजै छै बेटी कथी भेलौ गे कहू न आइ गे माय तोहर बेटी ल फोन कर लियो आ पोठिया के देलिए ग से बात करियो कनिया से तो फोन काटि देलको एना में शंखा कर लेते पोठिया तब त केना के बियाह हेतौ केतलिया के बेटी के भने सम्हार ले लगा गे मेहमान जानतै तऽ की करतै करतै कि नहि करतै बियाह सुन बेटी कैला नहि करतै बात हम जाइ छी हाँ गे माय जो ना पहले ओकरा समझा ना आ सुन ना कथी कहै छियौ क पैसा के जोगाड़ लगा कपड़ा फरबै ला चल अच्छा अच्छा ठीक छै बेटी हम ढौआ ओरिया लै छी आ सुन न कहलियै घरे जा कऽ अहाँ हम फोन करै छी बुझलिही मेहमानसँ बात करतै बिजली देखी माय अखन दुनू कोई के शादी तऽ नहि भेल है ताहि दुआरे कहै छियौ एकरा बाहर भीतर कतौ नहि जाय दे मानि ले ओ कतौ जेतौ आ बम बम जने भागि गेलौ तब कथी कऽ लेबही तू गे बेटी गे भागि जेतै अपने मने गे गे हम तऽ इमोशनल ब्लैकमेल कऽ लेने छियै कहलियै जे आब ओकरासँ भेट भेल तऽ फाँसी लागि जेबौ तऽ कनै छलै हम तऽ जालमे फंसा लेने छी बिजलीके तू टेंशन नहि ले बेटी सेहे माँ एहन कोनो बात नहीं हमरा सुनै के चाही नहीं तो हमर दियोर कथी कहतै खराब लड़की से हमरा शादी कराबे है केहन भौजाई है भौजाई भौजाई कहाई है बुझलिए हमरा बदनाम नहीं करब है गे बेटी गे हमरा पर विश्वास कर न जेहने हमर बिजली बेटी तेहने तू बेटी बुझली टेंशन नहीं ले ले रखै छी फोन बेटी फोन केना काटि देलकै आँय बात नहीं करतै बात तऽ एकर बाप करतै चाहे बिगड़ल रहो चाहे बसल रहो हमरा कोन मतलब यऽ जेकर बौ रहतै उ झेलतै हमरा कथी है अरे भाई एगो बात तू कह तऽ छेका जे पड़ले तो तोरा सब कुछ मालूम हो कि नहीं हाँ हाँ भैया हमरा सब कुछ मालूम है कह ना की बात कहलियो वो बिजली है से तोरा आर के पसंद हो कि नहीं देख भैया हमरा पसंद पर नहीं जा तोरा जीवन बिताबऽ के बुझल तू केना कर देना खुश रहब से बात कर हो भैया तू केला टेंशन ले छह झूठो फूसो के भौजी बहुते नीक है आगे तू ओकरा जोरे भेटल छलिए तै पर तू ओकर बड़ाई करै छी आय भाभी हो तू तै पर एक दिन भेटल रही हो भैया हो भैया वो बड़ सुंदर बड़ बढ़िया बड़ व्यवहार के नीक है लेकिन एगो बात ई कह हमरा शादी के जे करे छह तऽ कर्जा वर्जा लऽ के करबह कि पैसा लऽ के लागब ओतऽ से अरे पैसा हम कतऽ से लऽ के एबै से कहत एक महीना पहिने तऽ हम भाभी के पैसा देनी छलिए ने उ रखने होती बचा के वही से बियाह कऽ लेबै हाँ रखने है गड्डी पर गड्डी घर में पैसा कतऽ से आबे है कतऽ जाए थाहे नहीं लागऽ दै है तू कनी मांगि के हिसाब देखिए केना एको रुपया रखने है अरे पैसा नहीं रखने होते तू कथी करती पैसा के बुझती खेतो पथार किने तब ने उ बैंक में रखने होते बुझलिए ओ भैया तू भौजी के अभी चिन्हने नहीं छह एक नंबर के विष्णु बिलाई है उ अपन घर से ढवाला जाता जतन के राखे है घर पर तो हम छियै एकरा चिन्ह गेल कथी के मीटिंग होय है तीनू भाई बहन के बैठ कर नहीं कुछो नहीं कथी बेला के एक नंबर के भदवा है जहाँ गप करऽ लगबे कोनो बात बीचे में चलि अबैत रहे गाय चलू न बौआ कथी भेल भौजी कैला हम लेलिए कनिया है फोन करने बतियौ न भौजी हम कथी बतिये अभी बियाह शादी भेलै ने अगर ये बतिये हे भगवान, आइ काल्हि के जमाना में एहन सुधु आदमी कतऽ से टपका देलकै। हमरा लाज लगे। नहीं लाज लगते बैठो बतियो नहीं बजे हेलो हेलो करे बैठो कोई फुटा। हेलो बोझनो बोझनो हेलो हेलो करही नहीं हमरा। आगे माय, एकरा सब कथी बात करबै? हम नहि करबै बात। से तुम छी कान में बोलनो। हेलो। हाँ कहू ने केना छी? ठीक छी। अहाँ छी लड़की की उ भी लड़की कोई बेटा चिकन सब बतिया है ना। अब ओइसे केना हम बतिये से को चिकन से नहीं बतेबी ना, एक ये बेटा के छा छोड़ दे तो भने ले रहे तो बिया। खाना खैलिए? नहीं खेलिए, अहाँ कोनो बना के खिएबै से? दूधू छियाही प्यार से बजबे त मुंह में गाव बजेतौ मिक्स बोल। आ कलिया, अहाँके फेवरेट कलर कोन हबा? हमर फेवरेट कलर है करिकबा। तोहर फेवरेट कलर करी हो कि लाल हो? लाल कही। हमर फेवरेट कलर है येलो। येलो कलर? नहीं कोनो बात, हम अहाँके ने बियाह में येलो कलर के लहंगा कीन देब। आइए पत्रिका इस साइड में जाके ककरा से भैया बुझी बतियाई फोन पर? बा तू टेंशन न लो न भैया, हेते ककरो जरे बतियाई त तने हम तोरा से चोरा के बतियाई। ये भौजी अहाँ जाओ ना, अहाँ से त हमरा लाज लगी बतियाई। लाज लगे बतियाई कथी कहै छी? प्यार वाला बात हम बजियो ना, चिकन चिकन बजियो बात बजी छी। अहाँ जाओ ना पहिले। हाँ कहू ना भौजी, छलिए लाज लगे छलै बतियाई में तो ओकरा भेज देलिए आ कहलिए अहाँके कोन मिठाई फेवरेट हब कहू ना हमरा। हम मिठाई सिठाई नहीं खाइ छी, मिठाई से हमरा एलर्जी है। के कुरहिनिया आइ के आ चीनी जे फोकै छले तेना कि नहीं होई एलर्जी? एलर्जी मिक्स मत करू। अपने हम नहीं कहब के मैं कथी बात करी हम एकरा से? कैले जबरदस्ती करी हर चीज में? पूछै छी कथी बात करिए क्यों ने हम? हाँ बोलू। आ कहलिए अहाँ मांस मछली खाइ छी कि नहि? हम दूधाधारी वैष्णव छी, हम माछ मांस नहीं खाइ छी। भैया जे जे कहबै से नहीं करै छी, कर ले अपने बात करी। फोन केना कटि गेलै? बुझाइ ओकर माय छलै ने ताहि पर फोन काटि देलकै। आ बाप रे बाप, ओकर बोली कते मीठ लगी है, ओकरा से तऽ हमरा प्यार भऽ गेलै। बाप रे बाप। आइ के फोन जे राखि देलही नीक से कला बात करै छी गे? आइ गे माय, बियाह शादी भेले है ले ने आ पहिले तऽ हम ओकरा से बात करियै तो ठीक बुझाइ। आओ कोनो चीज में जबरदस्ती कैले करैत रहै छी? गे सब करै है, तू ही करै छे, सब करै है बात। हम सब जगह नहीं छी, हम सब से अलग छी। ए लेट लेट के केना बात करै छी मेहमान संगे? हमरा नहीं है ओकरा से बात करे के मन, बुझली? तोरा है तोरा मन से नहीं हम चल वाली छियौ, बात तोरा करऽ पड़तौ तऽ करऽ पड़तौ। नहीं करबै तऽ नहीं करबै। हे बिजली देखी तऽ गई सुन देलिया तऽ घर छोड़ के भागि गेलिया कोई फुट्टा नहीं तऽ। यै हाँ दीदी। कतऽ जाइ छियै? यै दीदी कतऽ जेबै, ओहि पगला हवा के खोजे जाइ छियै। है कनिया, तू झूठो के कैले तबाह होइ छ? छोड़ि दह ना, घर छोड़ि कऽ चलि गेलै तऽ भने कतौ मरि हटि जेतै, कथी के टेंशन में छ तू? यै दीदी केना छोड़ दियै? आइ ओही तऽ कहै छी छोड़ देला आ काल्हि के दिन ओही हम दुसबै, ताना मारबै। आइ हे कनिया, देख तऽ तोहर दियोर के चालि, जब बुझै है हमरा दियोर से बिजली के शादी होइ है तऽ केना हाथ धो कऽ पड़ि गेल है ओकरा पीछा? आँय यै दीदी एहन बात नहीं है, हमर देवर आ बिजली एक दोसरे से प्रेम करे है तऽ अहूँ सब बुझै छियै तऽ कला ने कला बियाह करै छै, छोड़ दियौ ना। हम कैला छोड़ू? यै दीदी कोनो हम नहीं बुझै छी, अहाँ एक नंबर के लोभी छी, देने होत गाम वाली काकी कनी मनी पैसा तऽ अहाँ अपना देवर के फंसबै छियै। हे लोल चिड़िया, एहन बात तो ने बजब। हाँ कहि दै छी, हम कैला लेब हुनकर ढौआ, हमर अपने साँखि कमाइया। यै दीदी एते कैला पिताइ छी? हमर बात मानू ना, बिजली बम बम के बियाह करा दी ना, अहाँ के देवर जोड़े बियाह होतै तऽ कहियो नहीं बिजली खुश रहतै। है कन्या, उ खुश रहौ चाहे नहीं। रहो, हमरा नहीं मतलब, हम बियाह करेबे त करेबे। यै दीदी कोन हम नहीं बुझै छी, अपना डर के अपना स्वार्थ के लागे अहाँ बियाह करबै छियै। हां करबै छै, बुझ गेल ह त कथी भ गेलै, कथी कर लेबह। यै दीदी हम अहाँके कथी करब, प्यारे से समझाबै छी, नहीं समझबी तऽ हमर ओहिने कथी है। बम बम दोस्त। ए पठिया केना की है? दोस्त हमर तऽ ठीक है, लेकिन तू अपन हालत केन बना लेने छी रे, मन उन खराब है? मन तऽ न है खराब पठिया, लेकिन की कहियो हम अपन हालत के बारे में, तोरा बड़ी खराब स्थिति से गुजर रहल छी दोस्त। कथी भेलो से रे बम बम रे? कह न यार, हम तोहर दोस्त छी, हमरा से कैला छुपाबी छे, कह न कथी भेलो है? दोस्त तोरा तऽ पता हो कि दुनिया में कोई हमर जिगरी ही तऽ तू छे, तोरा अपना माइयो बाप से बढ़ के मानी छी, लेकिन केना के कहियो यार तोरा के केहन समस्या में छी से। यार हमू तोरा मानी छी रो, अपनो खून से बेसी तोरा मानी छी रे, तोरा कोनो समस्या हो पैसा के कुछो के नहीं तो तू हमरा कह, हम तोरा सहयोग करबो। पैसा के बात न है दोस्त, अगर हम तोरा से मांगबो करबो न तो तू न देबी, तू उ चीज न मानबी, हम जनै छी रे। हम तोरा खातिर अपन दिल निकाल के दऽ देबो रे, एक बार जी तू तो मांग के तो देख। देखी दोस्त, अगर हम तोरा लग उ बात बोलो देबो न तो हो सके अपना दोनों के दोस्तियों न टूट जाए के। अच्छा न कोनो बात हमरा ना चाहिए, हम बड़ी शान के खुश छी, बुझले। प्यार करने वाले कभी डरते नहीं। यार बम बम के भेलै कथी सियो नहीं मालूम, ई भरि दिन में कते बाजी हगी छलै, पेशाब करै छलै, उ आके हमरा कहै छलै, कत्थू करै छलै तऽ कहै छलै, आइ एहन कोन बात से ई निकल कि हमरा रुक। हाँ यौ ढौआ पठा देने छियै तऽ फोटो पठाउ ने, हाँ तब ने बैंक वाला के देखेबै तऽ देतै। यहाँ तऽ एना बजै छियै आ नहि जे रहितियै अहाँ ढौआ पठैने तऽ अभी जे सब ओरियल के तऽ हम केना कऽ जैतियै, ताहि दुआरे कहली छली नहि बेसी कैला हम लम्बी आयब आँय कि लड़का के कपड़ा आ लड़की के कपड़ा किना गेलै तऽ भऽ गेलै, बाकी सब अपन अपन लऽ लेतै, अपन अपन किनतै। हाँ ये खर्चा बचाबऽ के इहे एगो उपाय है, आ लम्बियेबै तऽ ओकरो कीनऽ पड़तै आ एनरो अहाँ से कीनऽ पड़तै तऽ खर्चा बढ़ि जेतै कि नहि बढ़ि जेतै? हेँ तऽ बुधियार छी तऽ छी की कहू ने कथी। गए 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 राखू तऽ फोन कतऽ ओनी महा सुरसुराइले। गे माय कतऽ जेबै, चौरी दिशा से अबै छियै। आइ के बिसरा गेलही, दिमाग भत हो की? तोरा 20 बेर समझौने छियौ कि घर से बाहर पैर नहीं राखला, तऽ तू चौरी महा कथी करऽ जाइ छी गे? आँय गे माय घर में बैसल बैसल मन अकछा गेलै नहि, तऽ कहली जाइ छी चौरी दिशा कनिका हवा लगेबै देह में तऽ माइंड फ्रेश रहतै। अच्छा हवा लगेबे, घर के पंखा चला ले आ एकदम फ्रेश वाला हवा वही में है घर में। एगो बात कह तऽ माय गे, तू जे एगो कैदी जकाँ जे हमरा घर में कैद कऽ के राखने छी, तोरा ठीक बुझाइ ह? हमरा भागे के रहते तऽ तोरा देखा के हम भागबह कि भागि गेल रहिती? भागि जेबे केना, जे अपने मने जहिया जे भगबे नहि तऽ समझ लेबै कि तू हमरा लागी मरि गेले आ वही बरेड़ी में लटकि जेबौ। ये माय हम तोरा केना के समझाइयो नहि, समझ से बाहर छै। हमरा कथी तू समझेबे? सुन कथी कहै छियौ, कपड़ा फराना जैतै, जो खा पी के रेडी भऽ के रह। हम नहीं जेबै, हमरा दराज में मारखुन कपड़ा पड़ल है, हम उहे लगा लेबै, नहीं जेबै हम। अरे धोछिया ही दिमाग नहीं हम, बियाह होते आ पुरन के कपड़ा लगा तू बियाह कर भी गए, तोरा कथी के मन में घाव हो अखन तक ली जे एना तू बजै छै? गे माय हम साथी के बियाह में जे लहंगा सियने रहियै से लहंगा तो ओहिनेते है पड़ले है, झूठे के कैले पैसा फसेबी, ओहि लहंगा से बियाह शादी नहीं होता है। आई के दिमाग नहीं हो, पैसा फसला के तोरा टेंशन हो जाओ, आ वो न तोहर कपड़ा लड़का वाला किनते कि हम किनबै? हम कोनो कपड़ा उपड़ा नहीं लेबे, तोरा ले के मन हो ना त जाके तू ला ले, हमरा नहीं चाही। जे हम तो लेबे करबै आ तोरा जाय पड़तौ अपना पसंद से लीहे। नहीं लेबे हम अपना पसंद से, जकरा हम पसंद के लिए ओकरा तू देबे न के लिए, कपड़ा कथी करी अपना पसंद के लक। हे फेर तू उल्टा पुल्टा बाजऽ लगले गे, देखै छी एकर जबान, एकर जबान ये अभी तक ले ठीक भेलै यौ, हमरा दिमाग खराब कऽ धऽ देलक। ये पत्रिका कते खाने तैयार होय तना एकरा बियाह होय ला जाय हे का। हां भौजी भऽ गेलै, अबै छियै। ए, तऽ अहूँ कतौ जाइत रहै छी तऽ मेकअप लगबैत रहै छी ने? आँय, अस्थिर रहू ने, जेबे करब ने। ये बौआ, पेटी में से कहने छली ढौआ निकाले ला, लेलियै? हां भौजी ले लिए, चलू ना। भौजी एगो बात कहो, बम बमो दोस्त के ल चलू ना। गे माय गे माय, एक बेर फुटा के जे ल जेबै भेलो काम बिगाड़ देते। लाथ लगबा दे। ये बौआ, ओ अहाँ के दोस्त कला जेतै कपड़ा किनबे ला कि अपना सब फैमिली जेतै? देखियो भौजी, एहि दुआरे कहै छी, पहिने जे नाइयो ताके काम करै छलियै तऽ बम बम दोस्त जाइत छलियै, अभी जे नहि लऽ जेबै आ नहि पुछबै तऽ ओकरा मनमे दुख लागि जेतै। ये बौआ, चाहे ओकरा दुख लगो चाहे सुख लगो, हमरा नहीं है मतलब। आ ई बढ़िया आदमी नहीं है, जतबी कहै छी अहाँके ने ओतबी बुझू। अच्छा ठीक है भौजी, अहाँ जे कहब से होतै। चलू आब। कतऽ जाइ छै भैया? अरे कपड़ा कीनऽ जेबै से तो अहाँ नहि मानू। आइ आ कतऽ गेल छलै बुआ? गेल छलियै कनि कामे से बहरा गेल छलियै। केहन बात बजै, नेता आदमी कखुर के घर में रहे है, वएह नेता है उ। दूर भाई, अहूँ बड़ बजऽ लगै छी। रुकू 2 मिनट, हम तुरंते नहा लै छी तऽ चलब। कले जाइ छी अहाँ नहाय ला? ये कथी लए गेल है देह में आइ? कहीं के उ गेलै ना तेजी धऽ के बजे। हाउ जाके कनि नहा लै छी, कपड़ा सब चेंज कऽ लै छी तऽ चलब नै। ए तू नहि बुझै छी रे, देवराइन आबऽ वाला है तै पहिने ना बजिए। आब तऽ कोनो काम तऽ नहि करऽ पड़तै, सब तऽ करते हमरे घर वाली ने। कोन फुटा के छोड़ के बो भाग ने जाए, कह के देवरान कह। भगवान, कथी करू, नहाउ कि नहि नहाउ से बात कहू ना हमरा। ना यह शर्ट पहन के चलू, नहीं नहाई पड़ते, चलू। अच्छा ठीक है चलू, अहाँके इएह मन है तऽ चलू, हम जाइ छी, चलू चलू। अरे भाई कथी करली भौजी के? कि बम बम दोस्त न है ओकरो राखि लीती के? छोड़ा नहीं लगत वो। आउ ना आदमी केन गंज पिया भंग पिया दियोर भऽ गेलै हमर, केन गेलै। बिजली, हे बिजली, देखी त आई गए, तू कपड़ा कहाँ चेंज कैली? ये कपड़ा बड़ शान के है। ये कपड़ा बड़ सन के है? तोरा वहाँ ना भऽ के कहने छलियौ कि कपड़ा किनाइ जैतै, तैयार होइ है, कपड़ा चेंज करिहे, मेकअप लगै है, तऽ ओहने चलि अयलेगा। के my, makeup करे के मनो होय के चाहिए ना, एहने ते में हम बड़ सुंदर लागै छी। चल ना। माने तू कपड़ा नहीं है चेंज करबी? नहीं करबे। नहीं करबी? नहीं। अच्छा ठीक है, चल घर भी घर लगा चल। एकोटा टहल हमर ई नहीं करे हाबे, ई मुंह खराब कर धरलक। चल ना। चल। देखो तो ई लगा था अभी तक वेलवेट में बढ़िया चली, पसंद है सबके। देखो तो गे बेटी गे, नजर खोल के देख न, देखी त कते निक लहंगा है, पसंद हाव देख न। हम नहीं देखब, तोरा देखे हो तो देख, लेके हो तो ले, नहीं लेके हो तो चले जस। माय कोनो बात के दिक्कत? बिजली मन हुआल हो, बजबो न करे, लहंगा नहीं है पसंद तो दोसर देखौतै, देखैयो तो दोसर। हो भाई, हो कथी के 2-3 हजार वाला लहंगा देखबी चा, और 60,000 वाला लहंगा देखबो ना तब नहीं पसंद होते। तू चुप ना। देखाबा देखाबा जल्दी। अहाँ के कहली नहीं जाओ एकरा लऽ कऽ तऽ कथी कहै छलै, इनर जीत बज जेतै। देखै छै बिख्या सन के बात बजै, ई तऽ हमरा लो ना तार से दोसर लहंगा देखा दी छी, केला टेंशन हो यार। निकालू ना बौआ। देखा दह 1 लाख वाला के दर। दुआई यहाँ अपन मुंह बंदे राखू। गदिया गदिया कते नीक है, देख ना कनिया। ई देखी त बेटी, गे देख ना। देखू ना हम अहाँके लागी कथी लऽ के एली। बिस्कुट? हाँ। अहूँ रहै छी कथी सब लेके अभी? तो कथी खाइब अहाँ, कथी लऽ के आबे के चाही? नहीं कोनो बात, इतना बके तऽ डिब्बे है, 5 पीस तऽ रहबे करै छै, आ हमरे खिया देब तऽ अहाँ कथी खायब? 5 पीस है तऽ कथी भऽ गेलै, अहाँ खाओ, जाले हम अहाँके नहीं खियाबै छी ताले हमरो खाइके नहीं मन करैत रहै। लू ना। पहिले अहीं खाओ। ना पहिले अहाँ खाओ। अहीं खाओ ना पहिले। खाओ ना, कते जिद करैत रहै छी अहाँ। एगो बात पूछू? सही में हमरा से प्रेम करै छी बहुते? सही में अहाँ से बहुते प्रेम हम करै छी। ठीके बात कहै छी बिजली, अपना दुनू कोई जे हमेशा साथ रहबे ने तो जिंदगी मौत कथी, बुढ़ापा तक आनंद में बीतते अपना सब। से बात तो बुझली हम बम बम, लेकिन एगो बात हमरा सब दिना परेशान करैत रहे, तकलीफ दैत रहे। कथी? हमरा बुझाए कथी, अहाँके भैया भौजी हमरा से अहाँके दूर नहीं कर दे, दोसर जगह अहाँके शादी नहीं करवा दे। केहन बात बजै छी बिजली? अहाँके बुझाइए अहाँके छोड़ि के हम ककरो दोसरके अपना लेबै? ई जीवनमे कहियो न हो सकी। नहीं, चाहे जे कुछ हो जाए, चाहे हमरा जे करे पड़े, लाश गला न बिछावे पड़ते, लेकिन बिजली के हम दोसर जोड़े शादी न हो देब। देखी सब ले। हम थोड़ी न बुझै छी लहंगा के बारे में, तूहे बुझै छी, ले न तू अपने से ले न। कि लाछा साड़ी लेबे? कथी पसंद है कहू ना, अहाँ जे कहबै से हम किनै ला तैयार छियै। दीदी अहाँ सब जे पसंद करबै ने हम उहे लहंगा लगा लेबै, लऽ लू ने अपना पसंद से। देखी तऽ माय, पहिरतै ओ आ हम अपना पसंद से केना कीन दियै? गे फ्रूटी बौआ गे, अपना पसंद से निकाल, बुझलिही? तू जे पसंद कर लेबही नहीं सेहो एकरे पसंद होतै। धिया पुता ही नहीं बुझे एहि सबके बारे में ओते। निकला दोसर आ जे विध व्यवहार के कपड़ा सब हो जल्दी जल्दी कहीं निकाल लागिन। बाप रे बाप, कते सुंदर है, तकबो नहीं करी, मुड़ी नीचा के नीचे कईने। गे फ्रूटी बौआ गे, लड़का लड़की के कपड़ा तो पसंद भइए जेतै, एना कर तो अपना ननद लागी आ तो अपना लागी जे पसंद हो से निकला न। ये पत्रिका बौआ कथी लेबै? लहंगा लेबै तऽ पसंद करू न। लहंगा हेबे भौजी, हम कहली ग नेट वाला साड़ी एगो किन लू ना। नेट वाला साड़ी? अच्छा कोई बात नहीं, देख। गे फ्रूटी बौआ गे, लड़का लड़की के कपड़ा तो पसंद भइए जेतै, एना कर तो अपना ननद लागी आ तो अपना लागी जे पसंद हो से निकला न। ये पत्रिका बौआ कथी लेबै? लहंगा लेबै तऽ पसंद करू न। लहंगा हेबे भौजी, हम कहली ग नेट वाला साड़ी एगो किन लू ना। नेट वाला साड़ी? अच्छा कोई बात नहीं, देखियो तऽ नेट वाला साड़ी देखियो न बौआ। देखा दी अभी आज गंजा सिल्क अभी तऽ बढ़िया चलल है साड़ी, रुको हाँ, देखा दी। देखियो तऽ। नेट वाला कहने छलै? नेटे वाला के बढ़िया अभी तऽ गंजा सिल्क चले है तऽ। देखियो तऽ बौआ। या पसंद फिर बाद में नहीं कहबे हमरा पसंद से नहीं कीन देली। से पूछ ले बेटी ओकरा से, अभी कल के नेट वाला उ कथी अरगंजा निकालि देलकै। ई ले। इटालियन सिल्क में ले, इटालियन सिल्क। ई है देखो। बोल रे, बोल जल्दी दुनू में से। इहे वाला लऽ लू। ई वाला पैक कर। उहे पसंद हो ने, फेर बियाह में नहीं कहती हमरा ई चाहिए उ चाहिए। कहली या लड़का भाइयों के लेल शर्ट फुल पैंट के कपड़ा निकालि दियौ। नहीं नहीं, हमरा हेबे कोट पैंट हेबे, नहीं कोनो दिक्कत हमरा नहीं चाहिए। दिमाग नो हमर बियाह होई तो तू खुश नहीं छे? दिल्ली ने ओन्नी के पैसा उ तीर्थ जे कपड़ा मन हो से ले, बुझली? झूठे के पैसा हम केला जियान करी? जूते के पैसा केला जियान करी? देखै छी भाभी, ई बज्जर वाला हरेक चीज में बाधा बनैत रहे, यह दुआरे हम एकरा लऽ कऽ नहि अबै लए चाहै छलियै कोइ फुट्टा के। अच्छा ठीक है, हो एना कर, हमरा लगी कुर्ता के कपड़ा एगो निकाल। कथी कुर्ता ले? कोट पैंट के कपड़ा ले ले, कुर्ता पहन ले तू बियाह में। अच्छा हो, कोटे पैंट के निकाल, कुर्ता छोड़ दहा। कहे नहीं लेबै नहीं लेबै आ लेब तऽ बोलू कोटे पैंट के कपड़ा। गै माँ, एनी सबके तऽ पसंद भऽ गेलै, तोरो कथी पसंद हेतौ कह न। हाँ दुकान वाला चुंदरी सेट साड़ी हमरा लागी निकाल आ लड़का के जते विध व्यवहार जते है कोट कुर्ता शेरवानी से सब सामान सब लेने आब। देखियो सब कपड़ा तऽ निकले गेलै, एना करू लड़का के कपड़ा हेतै पर लड़का के नाम लिख दियौ, लड़की के हटले लिख दियौ, एकर माय वाला छुटिया दियौ। तऽ हमरा ठीक है, आरके कपड़ा लड़का हटले सबके सब नाम लिख दै छी। हाँ। आ बिलो बना दै छी। हाँ बना दियौ। मिला कऽ बिल बनेबै। ए नहीं सोचे पड़तै, ओहि लागी हम बना दै छी, अकेला टेंशन लै छी। हाँ तऽ से है, सब दिन आबै छी अहीं के दोकान में। हाँ ठीके है। इएह लऽ लेतै, ठीक है, ई पैक कर दियौ। पसंद हो नहीं बेटी? गे माय, तू खाली पूछै छी पसंद हो पसंद हो, पसंद है तब ना नहीं बजे है, आ एकरा लाज है नहीं देखै छी पटियाई जब बैठल तै दुआरे। पैक कर दियौ। लहंगा के भऽ गेलै 60,000, ओ साड़ी के भऽ गेलै अहाँके दुल्हनिया साड़ी के अहाँके बुझाइ 9,000 रुपया एकर भऽ गेल, 8,000 के ओ साड़ी भऽ गेल, टोटल अहाँके भऽ गेल लड़की तरफ के 1,05,000 रुपया आ लड़का के बिल अहाँके भऽ गेल। गे माय गे माय, 1,05,000 के बिल भऽ गेलै। दीदी हम कथी करू बोलो, हम फँसि गेली। लकवा वाला कहलकै 60,000 के लहंगे लै लए, करू तऽ करी कथी, मन मसैर कऽ रहि जाइ छी। जा एकटा चीज बिसराइए गेलियै, और दुकान वाला लड़की के जे चुनरी होय है से निकाल ना, 1,05,000 के भेलै बिल। मारवाड़ी चुनरी लेबै कि नॉर्मल चुनरी दऽ दू अहाँके? है जे है के महगा वाला चुनरी से लऽ कऽ आबऽ ना, 1,05,000 के बिल भेलैया नहीं? आँय रुकू देखा दै छी महंगा वाला चुनरी अहाँके, रुकू। हाँ बाबू गोर लगै छियौ केना छह हाँ हम सब ठीके से छियै हौ आइ हो बाबू एगो बात कहता गुलाबो के लागी तू लड़का देखे केना जाइ छौ दोसर ठमन आइ ह तोरा कहने छियौ अपना देवर जरे गुलाबो के बियाह करेबै तऽ तू बात केना नहि बुझै छौ आइ कतहु बियाह करेबहो गुलाबो के तऽ 5-6 लाख रुपया लगबे करतौ ने ओहिसँ बढ़िआँ हमरे देवर जरे बियाह कऽ लेतै दुनू बहिन एकेटा घरमे रहबै तऽ हिल मिलके रहबै ने हमरा कोन चीजके कमी है हमरा तऽ खेत पथार हेबे करे सब कुछ हेबे करे तऽ तू दोसर ठमन केना बियाह करेबहो गुलाबो के आइ अच्छा ठीक है बाबू तू फोन राख दह आ गुलाबो लड़का उड़का नहीं खोजिया बुझलह आई गे दीदी बाबू के तो कहै छी हमरा खातिर लड़का नहीं खोजे के तो तोहर देवर कहाँ हमरा से शादी खातिर मानी गई गुलाबो तू टेंशन केला ले छ अभी नहीं मानी है नहीं कते दिन नहीं मानते सीधा औरी से घी नहीं निकलते नहीं तो बौरी के टेर कर ही पड़ते हमरा देखी दीदी जब वो हमरा से शादी खातिर राजी न है तो तू जोर जबरदस्ती केला करब काल्हि के दिन में जब हम कराला खुशे नहीं रहबै तो तोरा नीक बुझातौ गई गुलाबो तू टेंशन केला ले छ गे तोहर दियादिनी नहीं छियो सहोदर बहिन छियो ऊ कोर फुटा तोरा दुख देतो ने तो लोल पकड़ के चीर देबै तू एहि लागी टेंशन केला ले छे गाय अच्छा ठीक हो दीदी तोरा सबके जे विचार हो से कर तू सब गई गुलाबो हम ओहि के लागी कहै छियो अपन बाबू कते गरीब है आ दोसर ठमन तोहर बियाह करतौ तो 7 लाख रुपया लगबे करतौ 6 लाख आय आ ओहिसँ बढ़िआँ हमरा घरमे तोहर बियाह भऽ जेतौ तऽ बाप भाइके एते रुपया तऽ बचतै ने आय अच्छा ठीक है दीदी चल ना घर में माटी कनिका साइन दी हम अथी सब लसेर देबू का चल ना तू अथी पीट ना हम अबै छियौ माटी सब फुलो हम अबै छियौ गे गोर के जाँता लागल हो चल ना आइ गे धोछिन तोरा दिमाग नहीं हौ 80 मन के पानि गिर पड़ल छलौ गे मुँह लटकने छै ना आँय कथी कहैत होती मेहमान सब आँय से तू जान हमरा कथी कहै छी गे देख हंसी खुशी से रह मुँह के कनि नीक बनावट कऽ के राख एना नहीं मुँह फुलैने रह फौजिका गे माय केना के हंसी खुशी से रहिए हंसी खुशी छीन लेने छियै आँय गे हम छियौ तोहर हंसी छीन लेने ओहि गजीरी जरे ओहि गजरी जरे बियाह करा देती तऽ तोहर हंसी रहितौ आँय आ ओकरा जरे बियाह करबै छी तऽ तोहर हंसी चीज छीन लेने गे ये चल न कैले रस्तो पेरा हर हर खटखट करै छी माय चल ना अपने अबै छै थुलुर थुलुर जेना कोर में चलता बनबैत रहै लहंगा कहलियै पसन्द कर ना बेटी तऽ एना छल मुँह कहिने भोकना बिलाती का खसा लिअ कपड़ो फाड़ि देतै नहीं गेल चले चले तऽ बाबा कपड़ो फाटि जाइ आइए आ टेम्पू जे रिजर्व करी तऽ भोजी तऽ नहि होइत देखियौ चले चले थाकि गेलियै जौन स्कॉर्पियो रिजर्व कर ले एते के सामान आयल ने 1,10,000 के तऽ कम पड़ि गेल तऽ हमरे हमरे लागी लेलियै कि सब गोरा लागी कपड़ा लेलियै ग भौजी ई 1,10,000 के कपड़ा किने लिए तो ओहि के लागी हम मन केला छोट करै छी ये जते कर्जा भेलै सब हम सधेबै ने भैया के नहीं सधबऽ पड़तै बुझलियै नहीं टेंशन लो नहीं हमर मतलब से कोई सधौते तऽ सधौबे करतै ने अहाँ सधेबै तऽ और बढ़िया वाला कर्जा लऽ के जे उठेल हग ओइ सब करै छ पूछ ना भौजी के पैसा की भेलै तू तऽ पैसा पठेने रह ने हाँ वो बात है लेकिन भौजी एगो बात कहू तऽ हाँ हम जे अते दिन कमैली आ महीने के महीने पैसा भेजने जाई उ पैसा सब का है ए अते दिन कमा के देले से क्या बार हिसाब लै छी अहाँ हमरा से तऽ दै छी हिसाब खर्चा हटले होइ छलै घर में अहाँ के भाई गंज पिया भंग पिया जे है ये छौड़ा और जने गछिया गछिया बुआल फिरे चलाबै छल भौजी 2 5 हजार भौजी 2 6 हजार कतऽ से दै छलियै पुछले जमा पाइ चाटि कऽ बैठल है ए झूठ फूस के हमरा नहीं फंसा वहाँ के फालतू के पैसा के खर्च के लिए गए जेहा नहीं साहब बोले छिए 500 रुपया नहीं दे है झूठे फूसे के हमरा फंसाई रहल अभी ये पोठिया बौआ एकरा ते कर धर के भेले हमरा कुछो भेले नाम जस हमरा अब जसे धऽ देलके हमरा ऊपरी हे भौजी हे नहीं कानू छोड़ू आबू बात जे गेलै से गेलै आ फेर हम कमा के ओते सधा लेबै बुझलियै कैला न कानू जब ओकरा मते पैसा दै छलियै त अहाँ लग केना झूठ बजे अहाँ कथी कहबै हमर भौजाई पैसा कथी करलकै अहाँ के बुझाइए हम बेफालतू में पैसा उड़ेबै यो सार के दिमाग में हरदम रहे गाजा पीना भकवायल रहे आ जे मन होय से बजी छै आइ भौजी नहीं टेंशन नहीं कानू कहि देलियै सार आइ दिन से एहन बात बजले मारबो हाँ औ पठिया भैया ई भौजी झूठ बजे है ना जित भैया कहियो ना खर्चा कर छले पैसा ऐ लोल पटकी तब सिन जे बजै छियै अहाँ आइ घर में रहै छलियै रहै छी बाहर में तऽ कथी बुझब घर के रामा कटोरा हे भाभी धिया पुता है छोड़ दियौ न कथी अहूँ ओकर बात के लेने छी ई जाके घर में धरू न ए भौजी धिया पुता के बात पर अहाँ केला लागल रहै छी ई जाके दौड़ू ने कतऽ दौड़बी से गोरा धोउ ना खाय लागी लाउ ना भूख लागल हब देखली छौ पिता के भागि गेलै भाग दे ओकरा एना पिन पिन धने कोर फुट्टा के एहन देखै छी फेर? नहीं सोहाय है दियौ जाओ जाओ इधर रुको जाओ एहन दियो और से दियो ए चप्पल खोल के जो ना घर में चप्पले पहन के जाइ छै दिमाग नाम के चीज ना जल्दी लगाओ खाना कल पर से अबै छियै ये बिजली बौआ रुको ना हाँ भौजी कहू ने की बात ये बौआ अहाँ घरे नहीं छलिया गेल छलियै अहाँके घरे तऽ घरमे छला ताला मारल दुनू मतारी बेटी कतऽ गेल छलै ये बौआ गेल छलियै बाजार भौजी केला गेल छलै बाजारे बौआ उहे बियाहके कपड़ा सपड़ा लिए के रहै ने ताहि लागि गेल छलियै आँय पोठिया चलि एलै ये बौआ हाँ भौजी चलि एलै एगो बात कहू तऽ भौजी बम बम के बियाह शादी लागलै कि नहि ये बौआ कथी कहू अहाँके दुख भरी कहानी लड़की तऽ भेटल है लेकिन ई कोरफुट्टा मानबे नहीं करी बियाह करे के लागी लड़की भेटा गेलै लड़की है कतक भौजी अइ ये बौआ हमरे बहिन है गुलाबो आयल है ए, ठीक होत भौजी बम बम के बियाह शादी करा देबै ने तऽ हमरा भुला जेतै तऽ ठीक रहतै करबे नहीं करी से देखियो तऽ एगो बात कहू तऽ ये बौआ हमर बहिन देखे ने खराब है केकरो से आइ कहू तऽ अहीं नहि बड़ सुन्दर है हमहूँ ओकरा बहुते समझाबऽ बुझाबऽ के कोशिश केलिए लेकिन बाते नहि माने है अपना जिद पर है अड़ल एगो बात कहू तऽ ये बिजली बौआ अहीं काच कुमार रही है तऽ के ने प्यार मोहब्बत करी है अहाँके मतारी नहीं मानी बियाह करे के लागी तू कोरपुटा कुमारे रह जती आई कहू तऽ भौजी ई तऽ गलत बात है ककरो लागी जीवन बर्बाद केनाइ लेकिन ओकर गलती नहि है गलती तऽ हमर है हम झूठे के प्यार के दिलासा देखेलिए ओकरा सपना देखेलिए जे सपना पूरा नहि हम कर सकलिए छोड़ू ने बौआ ई बात सब बीतल बात के कैला याद करै छी आ कनि अपना मायके हमरा घरे पठा देबै काम है कनिका अच्छा ठीक है भौजी हम मायके पठा देब अहाँके घरे लू जाइ छी जाओ अच्छा से जायब सवेरे चलि आयब भगवान कोन कोन लीला करी उहो बेचारी एम्हर तड़पी है उहो एम्हर पागल एगो भेल है अगर गार्जियने नहीं मानी तऽ हम कथी करियै बोलू ना भाभी कथी ला बैठेली हमरा अहाँ नहीं बुझै छी हम कथी ला बैठौली से नहीं बुझी छी तब नहीं कहली है ये बुआ कथी कहलिए हरदी रसम है कनी मनी पैसा देतिए तब न कनिया के कुछो कीन के देतिए भौजी आ कर्जा जे उठा के लेने छलियै पैसा ओ पैसा सटि गेलै आ हरदी रसम में कथी कनिया के अहाँ देबै कीन के से पैसा आ लेबै भौजी तऽ कथी करबै बौआ देखियौ बेटा वाला के फर्ज रहे हरदी रसम में बेटी के सब चीज दे पड़े तऽ ओ तऽ हमर देवरानी भेलै तऽ हमरा तऽ सब चीज दिअ पड़तै आइ माय रहितै जिंदा तऽ माय सब चीज करितै हम अहाँके जेठ भौजाइ छी तऽ हम नहि करि सकै छी देखियौ भौजी अभी हमरा लग एको रुपया ना बा कतौ से अहाँ कर्जा उठा लो हम जेबै ने तऽ सधा देबै बाद में ठीक है बौआ अहाँ कहै छै ने कर्जा लै लए तऽ हम लऽ लेबै लेकिन एगो बात आरो 3 रुपये ब्याज पर दे है फेर बाद में नहि कहबै भौजी नहि सधायब अहीँके सधबऽ पड़त देखियौ भौजी अहाँ पैसा सधबऽ के लागी टेंशन नहीं लू खाली अहाँ कहि देब हमरा कि बौआ अहाँके बियाह में एते खर्चा भेलै हम सधा लेबै अहाँ खाली बियाह शुभ शुभ करू ना तऽ लू भौजी हम कनी जाइ छी कि डीजे वाला के कनी मनी पैसा दऽ देबै होतै होतै जाउ ने तऽ चटे आयब सामान आर ओरियाबऽ पड़तै होतै चलि आयब कर्जा लै लए हम कैला जायब हमरा लग नहि यऽ पैसा हम तऽ पूरा थकिया कऽ रखने छियै बैंकमे हम ही देबो पैसा हम ही ब्याज लेबो 3 रुपये से छोड़ि देबो दिया दे दिया दे कहाइ गेल